श्री गुरु चरण कमल नमः। सर्व विघ्न विनाशाय सर्व कल्याण हेतवे प्रिय पार्वती पुत्राय गणेशाय नमो नमः। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुभवभयहरं सर्वलोकैकनाथम्। नीलाम्बुज श्यामल कोमलांगं सीता समारोपित वाम भागं पानो महासायक चारुचापं नमामि रामं रघुवंशनाथम्। रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः। राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं श्री राम नाम वरानने। मनोजवम मारुत तुल्य वेगम जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। गुरवे गौरचंद्राय राधिकये तदालये कृष्णाय कृष्ण भक्ताय तद्भक्ताय नमो नमः। वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुं। सच्चिदानन्द रूपाय दिशोत्पत्त्यादिहेतवे तावत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः। पुनाति जीवनं धनं पुनाति देहबन्धनं पुनाति सर्वभूतलं गुरु कृपा हि केवलम्। ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुर्वाक्यं मोक्षमूलं गुरुकृपा। जय जय हनुमान गोसाई कृपा करो हनुमान। हनुमान रखिए मेरी माँ। नहीं जानू मैं पूजा पाठ ध्यान, भक्ति भाव से सुमरन करूं। हे महावीर हनुमान। सुखी रहे संसार सब दुखिया रहे न कोई, सबकी इच्छा भगवान पूरी हो। विद्या बुद्धि तेज बल सभी के भीतर हो, दूध पुत्र धान धान से वंचित रहे न कोई। पाप से सबको बचाए करके दया दया, अपना भक्त बना के सबको करो उद्धार। दिल में दया उदारता, मन में प्रेम अपार, हृदय मेरा जो सब देवता हे मेरे सरकार। हाथ जोड़ विनती करो सुनिए कृपा निदान, बालक शरण में आए हैं रखिए मेरी माँ। स्वामी मोहिन बिसारिए लाख लोग मिल जाए, मेरे जैसे बहुत मिलेंगे तुम जैसा कोई ना। बरसाने की राधिका नंद गौ की श्याम, श्री राधा माधव की चरण में करूं मैं नित्य प्रणाम। ओम शांति ओम शांति सर्वारिष्ट शांति। परम मंगलमय परातर परमात्मा अखिलेश्वर करुणावरणालय भक्तवांछित कल्पतरु नंद नंदन देवी नंदन यशोदा नंदन भगवान श्री कृष्ण कन्हैया के चरण कमलों में प्रणाम। किशोरी श्री राधा रानी के चरणों का आश्रय नमन वंदन। हनुमान जी महाराज के चरणों में कोटि कोटि नमन वंदन। मां सरस्वती के चरणों में प्रणाम करते हुए भागवत भगवान के चरणों में प्रणाम। ग्राम देवता स्थान देवताओं के चरणों में प्रणाम करते हुए माँ कमला महारानी की गोद में बैठे हुए समस्त कथा प्रेमीगण, संतगण, हरि भक्तगण, दूर दूर से आए हुए कथा के प्रेमीगण, वैष्णव संत महंत मुनिगण, ज्ञानी वैरागी जोगी एवं परम पूजनीय माता बहन बालक वृद्ध नर नारी तारापटी ग्रामवासी आयोजक कर्ता समितिगण एवं अन्य ग्रामवासीगण शिवा पंचायतवासीगण सबको व्यास मंच से स्वागत अभिनंदन कर रहा हूँ। श्री राधा रानी की असीम कृपा से आज अष्टम दिवस की कथा में हम सब प्रवेश किए हैं। आज महारास का वर्णन, गोपी उद्धव संवाद आप लोग श्रवण करेंगे। फिर कंस का वध होगा। और उग्रसेन जी राजगद्दी पे बैठेंगे। और सबसे महत्वपूर्ण बात, आज गोवर्धन पूजन की महोत्सव भी हम लोग मनाएंगे। प्रथम पूजन में प्रथम कथा वहीं से शुरू। बोलिए गिरिराज भगवान की जय। जय जय श्री राधे। कथा से पूर्व सब मिलकर के मनवाणी एकाग्र करते हुए हरि नाम संकीर्तन करेंगे। श्री राधे गोविंदा, श्री राधे गोविंदा, मन भजले हरि का प्यारा नाम है। श्री राधे गोविंदा, मोर मुकुट सरगन मलमाला, केसर तिलक लगाए, केसर तिलक लगाए। मोर मुकुट सरगल पनमाला, केसर तिलक लगाए, तारापटी के गली गली में राधा नाच रचाए हो, कृष्णा रास रचाए। राधे गोविंदा, मन भजले हरि का प्यारा नाम है। राधे गोविंदा, मन भजले हरि का प्यारा नाम है। बोलो कमला महारानी की। कमला किनारे गई अजराबे, माधव मदन मुरारी, माधव मदन मुरारी। कमला किनारे गई अजराबे, माधव मदन मुरारी, माधव मदन मुरारी। हर सब मिलकर गाए राधा कृष्ण मुरारी हो, राधा कृष्ण मुरारी। राधे गोविंदा, मन भजले हरि का प्यारा नाम है। गोपाल हरि का प्यारा नाम है, लाला हरि का प्यारा नाम है। श्री राधे गोविंदा, भजले हरि का प्यारा नाम है। राधे गोविंदा, मन भजले राधे राधे महानगरी में, राधे राधे नगरी में, राधे राधे में, राधे गोवर्धन में, बरसाने में, तारापुर में, राधे राधे कुशल महादेव, कालीराम में, नदी में, हमको प्यारी, राधे राधे तुम्हारी प्यारी, तुम्हारी प्यारी, सबसे प्यारी, एक ही बोलो, जोर से बोलो, राधे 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 राधे। और क्या राधे राधे बोलने से क्या होगा? ओ राधे राधे, ओ राधे राधे जब को चलो आएंगे बिहारी, राधे राधे जब को चलो आएंगे बिहारी, चले आएंगे बिहारी, आएंगे बिहारी चले आएंगे बिहारी। राधे राधे, ओ राधे राधे जब को चलो आएंगे बिहारी राधे राधे जब चलो आएंगे बिहारी। राधे राधे जब को चलो आएंगे। तारापट्टीवासी का कौन सा धन है? हमारो धन राधा श्री राधा श्री राधा, हमारो धन राधा श्री राधा श्री राधा, परम धन राधा राधा राधा, हमारो धन राधा श्री राधा श्री राधा। सब मनवाणी को एकाग्र करते हुए आज की सुंदर कथा का रसपान। हमारे कमेटी से आग्रह है, आप अति शीघ्र गोवर्धन बनवा दें, क्योंकि गोवर्धन की कथा तो कर देंगे हम, लेकिन पूजन तो बनेगा तभी होगा, इसलिए गोवर्धन को बनवा दें। कल की कथा में हम सबने श्रवण किया, गोपी नंग होकर जमुना में स्नान कर रही और नंगा नहेला से समाज में विकृति उत्पन्न। भगवान श्री कृष्ण गोपी के अविद्या रूपी वस्त्र के हरण। जिस समय श्री कृष्ण गोपी के वस्त्र के चोरी करने रहते, उस समय कृष्ण के उम्र कतेक रहे? 5.5 बरस। 5.5 बरस के बच्चा अगर अहाँ नहै छियै, वस्त्रे चोरी क लेलकै त एहिमे कोनो आपत्तिजनक नहीं हेबाक। 5.5 बरस के बच्चा की जानत? अगर भगवान के कोनो साधारण बच्चा समझबै तो 5.5 बरस के भगवान श्री कृष्ण उम्र में वस्त्र के चोरी। अब भगवान मानवे तो कोनो प्रकार के दोष नहीं छै। श्री कृष्ण ईश्वर छथिन और गोपी जी कृष्ण अविद्या रूपी वस्त्र के श्री कृष्ण हरण कला। परमात्मा हमर अहाँ के हृदय में छथिन, लेकिन सरकार ई हृदय में अगर भगवान छथिन तऽ हमरा देखै किया नहि? कहियो विचार केलियै? भगवान अहाँ के मोन में है, हृदय में है, तैयो भगवान के हम अहाँ देखै किया? ई हृदय में एतेक दुनिया के गंदगी भरि गेल छै जे हम ई दुनिया के एहिमे जगह देने छियै। एहि मन में, एहि हृदय में हम दुनिया के स्थान देलियै, लेकिन भगवान के स्थान ई पूरा दुनिया के माया ओहि भगवान के झेप लेने छै, जैसे हम भगवान के अपन हृदय में प्रकट नहीं कर पाबि रहल छी। ई हृदय कथी छियै? आंगन। हम अहाँ बाहर के अंगना के सफाई करै छी, लेकिन असली आंगन हृदय छियै, ओकरा हम गंदगी भरने छी। ई आंगन के पवित्र होइ छै कोनो साबुन से, सत्संग से, भगवान की चर्चा से। मैंने आंगन नहीं कैसे आएंगे भगवान, अरे मैंने आंगन नहीं बुहारा कैसे आएंगे भगवान, मैंने आंगन नहीं बुहारा कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान। मैंने चंचल मन को नहीं सुधारा कैसे आएंगे भगवान। चंचल मन को न सुधारा कैसे आएंगे भगवान। सरकार ई चंचल चलय मान मोन जे छै, ई मोन स्थिर भऽ जाइ छै। कतऽ तीन जगह ई मोन स्थिर रहैए। कथा में जेबै तऽ कनी देर आदमी के शांति भेटै छै। कोनो लाश के जलबै लेल जेबै शमशान घाट में तऽ ओतऽ मोन कनी देर शांत रहै छै, या कोनो जीवन में विपत्ति आबि जाय तखन मोन शांत रहै छै। फेर कथा से चलि जाओ घर, ओएह ड्रामा शुरू भऽ जाइ छै। मुर्दा जला के घर जाओ, ओएह ड्रामा शुरू भऽ जाइ छै। विपत्ति से दूर भेलहुँ, फेर ड्रामा शुरू भऽ जाइ छै। हम एहन काज करी जे जीवन में विपत्ति एबे नहि करे। हम अहाँ भगवान के याद कहिया करै छी? जहिया विपत्ति अबै छै। संपत्ति बेसी भऽ जाइ छै तऽ लोक भगवानो के बिसरि जाइ छै। आब तऽ कलयुग एहन आबि गेल छै सरकार जे लोग शमशानो घाट में जाइए ने तऽ मुर्दा जलैत रहै छै, और एतऽ लोग भगवान के की नाम लेत। तेहन कलयुग आबि गेल छै जे शमशानो घाट में दुनियादारी के बात शुरू भऽ जाइ छै। मरे वाला के मरितो मरितो लोग गैरे पर रहै छै, कतबो निकाल कहै छै मरबा के रहै तऽ एकरा आइये मरलै। कहू तऽ हमरा घर पर 5टा लेबर मिस्त्री रहै, तकरा छोड़ि के एलहुँ एकरा जलबै लए। जेना जलबै लए एलै तऽ एहसान कऽ रहल छै। केओ कहै छै हमरा जेबाक रहै, वाह मरि गेलै। केओ कहै छै एक दिन के छुट्टी भेटैया, सब दिन तऽ नौकरी करै छी, ओहो छुट्टी खा लेलक, मरे तऽ मरे। सरकार समाज में अगर किनको मृत्यु हुआ तो कतबो अहाँ के दुश्मन किया नहीं रहा, मरला के बाद अंतिम दर्शन सबके करना। क्या वो व्यक्ति दोबारा इस संसार में नहीं दिखा सके, नहीं देख सके। जीवित रहा अहाँ के बैर, मर गेले काल्हि से ककरा से बैर। और मरला के बाद सब के तिलांजलि देना चाहिए, कौर कुटुंब सगा संबंधी रिश्तेदार के तिलांजलि दे के मतलब की होइ छै जे भऽ सकैया जे आदमी मरले कहियो अहाँ के गिलास पानि पिए, शरीरे से अहाँ के उपकार केने, ओकर अहाँ ऋणी छी, ओकर ऋण चुकबै के लेल हाथ में तिल कुश लऽ के नदी में या पोखरि में जाके तिलांजलि देना चाही मरे वाला व्यक्ति के नाम से। लेकिन लोग अब लाश तक के जलबै लए नहीं चाहे, संगे जैलन नहीं चाहे, कटियारी के हकार पड़ै छै लेकिन जैलन नहीं चाहे। समाज में सबके एकजुट रहना चाहिए। जै समाज में एकता नहीं छे, प्रेम नहीं छे, ओ समाज कलंकित छे। भगवान कतऽ वास करै छै सरकार? जतऽ प्रेम छै, एकता छै। और कभी भी भगवान के चर्चा के राजनीतिक दृष्टि से नहीं देखना चाहिए। धर्म करेबै लेल राजनीतिक होना चाहिए, लेकिन धर्म के अंदर राजनीतिक प्रवेश नहीं करना चाहिए। ई किया भऽ रहल छै? समाज में जतेक धर्म के काज हुआ ओतेक समाज के व्यक्ति के प्रसन्न होना चाहिए, सबके एकजुट भऽ के ओहि यज्ञ अनुष्ठान ओहि धर्म कार्य के सहयोग करना चाहिए जे कोना ई निर्विघ्न पूर्वक संपन्न हेतै। कहै छथिन सुखदेव जी महाराज राजा परीक्षित, हे परीक्षित, संसार में सब लोग अपना लेल मरैया और कोई माया में लोग उलझ के अपना हाथ से अपन हानि खोलैया। पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम। अपना हाथ से अपन हानि की करैया? अपना हाथ से नहीं दान करना चाहिए, नहीं वैष्णव हिला चाहिए, नहीं माला जपा चाहिए, नहीं भगवान के दर्शन करना चाहिए, नहीं माँ बाप के सेवा करना चाहिए, नहीं सत्संग सुनना चाहिए। तो जे मनुष्य जीवन में धर्म के प्रति नहीं जागल ओ मनुष्य जीवित ही पशु। धर्म के प्रति जागरूक होना चाहिए। परमात्मा सबके हृदय में बैसल छथिन, लेकिन ओकरे परमात्मा नहीं दिखै छथिन जकरा मन में हृदय में छल कपट लोभ ईर्ष्या घृणा ई माया के परिवार छियै, ई माया के परिवार भरल छै। भगवान के पबैया जकर अंतःकरण मन पवित्र हुआ, मन निर्मल हुआ। निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहि कपट छल छिद्र नवा। भगवान कहै छथिन हमरा प्राप्ति के लेल छल कपट छोड़ि के आउ। भगवान श्री कृष्ण सब गोपी के आश्वासन देलखिन हँ जे शरद पूर्णिमा के रात्रि हम किशोरी राधा रानी के संग में रास करब। राधा तत्व जे छै सरकार परम तत्व छी। राधा के नाम एक बेर जे जुबान से बाजि दिया हुनका हृदय में ओही क्षण गोविंद आबि के बसि जाइ छै। कृष्ण के नाम लेबै तऽ राधा के अबै में टाइम लगतै, लेकिन राधा के नाम अगर एक बेर लऽ लेबै तऽ गोविंद पीछा पीछा भागल अबै छथिन। एहि राधा शक्ति परम शक्ति व्यास जी कहै छथिन। कृष्ण के आह्लादनी शक्ति के नाम छै राधा। एहि ब्रजवासी तऽ कहने छथिन हमरा गुमान यऽ जे हम राधा रानी के मानै छी, राधा रानी के सहेली छी, और हम श्री राधा जू के बल अभिमानी, टेढ़े रहे मोहन रसिया से बोलत अटपटिवान। हमरा तऽ गुमान यऽ जे हमरा संगे राधा रानी यऽ, राधा रानी जिनका संगे छै ओ कृष्ण के दूटा गैरो पढ़ि सकैए। कहै छथिन जे तें हम तऽ कन्हैया के दूटा अटपटी बात कहि दै छियै, गुमान यऽ हमरा संगे राधा रानी। सरकार राधा में और सीता में कोनो अंतर नहीं छै। जहिना वृंदावन वासी के गुमान छै अपना किशोरी राधा रानी पर, तेना मिथिला वासी के भी अभिमान यह अपना किशोरी जानकी के ऊपर। आ तै जानकी के महोत्सव सेहो कयल गेल। मिथिलावासी मिथिलावासी अगर जानकी के नाम ल के, किशोरी जी के नाम ल के एहि मिथिला के माटि के तिलक लगा लिया, शरीर में लेप कऽ लिया जानकी के नाम से, जय जगह जेतै ओ मिथिलावासी ओकर विजय हेतै, ओकर ध्वजा फहरेतै। 84 कोस के वृंदावनिया ब्रजभूमि आ 84 कोस में ई मिथिला भूमि और एहि मिथिलावासी के लेल कहने छथिन जानकी जी, जतेक क्षेत्र यऽ वाराणसी क्षेत्र, इंद्रप्रस्थ क्षेत्र, हरिहर क्षेत्र, कुरु क्षेत्र, मिथिलांचल क्षेत्र, जय जे मिथिला क्षेत्र के महत्व छै सरकार, ओ दुनिया में कोनो क्षेत्र मिथिला कर्म भूमि छियै। मिथिलावासी कर्म के प्रधानता देने छथिन। मिथिलावासी सत्कार के नहि जनै छथिन। और ई मिथिला ओ जगह छियै जे मिथिला मर्यादा पुरुषोत्तम श्री राम तक के झुका देलखिन। और राम तऽ एलखिन दुल्हा बनि के एहि मिथिला में, संगे संग कृष्णो के मिथिला में आबऽ पड़ल छै। भगवान श्री कृष्णो एहि मिथिला में एलखिन सुदेव नाम के ब्राह्मण के घर में, भागवत में वर्णन आयल। आ कृष्ण छोड़ू, सुखदेव जी महाराज सेहो एहि मिथिला में एलखिन हँ राजा जनक के। एहि मिथिला में ते भगवान शंकर चाकर बन के एला हँ, उगना बन के। मिथिलावासी घर में कतबू टाइल्स मार्बल लगा ले, कतबू घर सुंदर मिथिलावासी बना लेथिन, लेकिन मिथिलावासी के एकटा वरदान छै जानकी जी के। मिथिला वासी के जे गोसाई हेथिन, ओहि गोसाई के पीरी ओ माटे कहे, ई वरदान छै। दुनिया में कतौ अहाँ जाके घूमि के देख लेबै, माटि के पीरी के पूजा कतौ नहीं होइ छै। एकटा मिथिला ही एहन जगह यऽ जतऽ माटि के पीरी छै, चाहे ओ देहवार के हुए या कोनो अन्य देवी देवता। मिथिला में माटि पूजा के प्रधानता छै। मिथिला में एहि माटि से आदि शक्ति जगतजननी जगदम्बा जानकी के अवतरित भेल छै। भगवान श्री राम जय जय विदाई जखन भेल तऽ कहलखिन धन्य ई मिथिलावासी, एहि मिथिला के माटी के हम प्रणाम करै छी जे मिथिला के एतेक सुंदर शोभा और सत्कार केने मिथिलावासी। तऽ अपना आप के जैना राधा रानी के सहेली के गुमान छै जे हम रा संगे राधा रानी तहिना मिथिलावासी के गुमान छै हम मिथिलावासी। नहीं जेबै गाम छोड़ के, नहीं जेबै परदेश, अपना घर हम भूखले रह अपन मिथिला देश, अपना घर हम भूखले रह अपन मिथिला देश। बोलिए मिथिला धाम की जय। गुमान होना चाहिए हम मिथिलावासी। राधा और सीता में अंतर नहीं। राध साध संग सिद्धो धातु से राधा की व्युत्पत्ति मिली है। असल में राधा के मतलब हुई है मन में अंतर्मुखी वृत्ति भेने, मन में अंतर्मुखी वृत्ति कहल जाइए किनका। जखन मन में वृत्ति बनै छै तऽ हुनका दुनिया नीक नहीं लगै छै, दुनिया के सुख नीक नहीं लगै छै, हुनका एकटा भगवान अच्छा लगै छै, हुनका एकेटा इच्छा रहै छै हमरा गोविंद के खन मिले, भगवान के खन मिले। भगवान एहि राधा के बस में छथिन। प्रकृति स्वयं राधा छै, परा और प्रकृति, शक्ति और स्वरूपा। जहिना भगवान शंकर के एक शरीर से शिव के रूप में और एक एके शरीर से पार्वती के रूप में सेहो छथिन जे अर्धनारीश्वर कहल गेलै हँ, तहिना राधा शक्ति के एके शरीर दू रूप में छथिन, एक कृष्ण के रूप में, एक राधा के रूप में। तै हेतु हमेशा ओहि राधा कृष्ण के चिंतन करना चाही। आए कन्हैया 7 वर्ष के भेलखिन। 7 वर्ष के जे भेलखिन हँ ने, एहि कृष्ण के कियो मित्र मानै छै, कियो पुत्र मानै छथिन, कियो पिता मानै छथिन, कियो भगवान मानै छथिन। ब्रजवासी सब साल में एक बेर हजारों मोन तिल लऽ कऽ भगवान इंद्र के पूजा करै छै। इंद्र के जे पूजा करै छलखिन तऽ इंद्र के अभिमान भऽ गेल, देवतो सबके अभिमान भेल छै। कोलका कथा में सुनने है ब्रह्मा के अभिमान भेल रहे तऽ कन्हैया तुरल। इंद्र के अभिमान भऽ गेलनि जे हम सबसँ पैघ देवता छी, देवता में श्रेष्ठ छी, देवता के राजा छी, ते संसार में सब हमरा पूजा करैया, हमरा पूजा के बिना किसान अन्न नहीं प्राप्ति कर सके। इंद्र के अभिमान तोड़े के लेल भगवान श्री कृष्ण गोवर्धन के रूप में पूजा लेलखिन। ब्रजवासी सब हजारों मन तिल लऽ के नंद बाबा तिल जो इकट्ठा कऽ के इंद्र के पूजा के तैयारी करै छलखिन। 7 वर्ष के कन्हैया नंद बाबा के कहलखिन, एतेक जे अहाँ तैयारी करै छै किनका लेल? नंद बाबा कहलखिन, श्री कृष्ण सुनू, अहाँ बच्चा छी, अहाँ के नहीं पता य ई एतेक भव्य रूप से जे तैयारी भऽ रहल छै, ई तैयारी भगवान इंद्र के लेल करै छी। इंद्र के पूजा जखन हम अहाँ करै छियै तऽ जल के बारिश होइ छै, जल के बारिश होइया तऽ किसान खेत में अन्न उपजबैया। भगवान कृष्ण ई बात सुन के हंसि देलखिन। कहै छथिन नंद बाबा से, पिताजी अहाँके के कहलक जे इंद्र के कृपा से होइ छै? प्रजन्यो भगवान इंद्रो मेघस्य तस्यात्ममूर्तया ते भी बरसन्ति भूतानां प्रीणनं जीवनं पयः। इंद्र के कृपा से अहाँ कहै छियै बारिश होइ छै। अगर बारिशे भऽ जेतै, किसान खेत में नहीं जेतै गहूम बाग करे के लेल, नहीं धान रोपते, तऽ कहियो इंद्र के खेत में धान जम कोना जन्म लऽ लै छै, गेहूं कोना उपजि जाइ छै। बारिश हेबे करते, किसान धान बागे नहीं करते तऽ केना उपजतै? पिताजी अहाँके नहीं पता य एहि संसार में कर्म प्रधानता छै। कर्मणो कर्मणा जायते जन्तु कर्मणेव विलीयते सुखम दुःखम भयम क्षेमम कर्मणेवा विपद्यते। पिताजी जीव अपना कर्म से सुख दुख पबैया, जीव अपना कर्म के बदौलत अन्न उपजबैया, जीव अपना कर्म से धन प्राप्ति करैया। किसान जेबे नहीं करते खेत तक कोना भऽ जेतै, लोग जेबे नहीं करते नौकरी तक कोना पैसा आबि जेतै उनका घर में, भोजन बना लेबै हाथ के उपयोगे नहीं करबै कोना हमरा मुँह में चलि जाए। पिताजी कर्म ही संसार में प्रधानता है। जे जेहन कर्म केने रहैया ओहन फल पबैया। कर्म प्रधान विश्व रचि राखा, जो जस करी सो तस फल चाखा। पिताजी तै हेतु अहाँ ई नहि कहियौ इंद्र के कृपा से धन की प्राप्ति होइया, अहाँ के मेहनत के द्वारा धन भेटैया। भगवान के पूजा केला से धन नहीं भेट जाइ छै। भगवान के पूजा केने एकटा धर्म छी। जहिना ई शरीर टाइम पर भोजन मंगै छै, भूख लगै छै शरीर में, ओहि भूख के मिटबै के लेल हम अहाँ भोजन करै छी। प्यास लगैया एहि शरीर में तऽ पानी दै छियै। तहिना एहि शरीर मानव देह से एहि आत्मा के कल्याण के लेल जीव के धर्म करना चाहिए, पूजा करना चाहिए। कर्म से संसारिक सुख सुविधा के प्राप्ति करे और धर्म केला से गोविंद की प्राप्ति करे। आहा हमरा कहला से इंद्र के पूजा बंद कर दियो। भगवान कृष्ण कहलखिन नंद बाबा के, कहलखिन इंद्र के जे पूजा बंद कऽ देबै तऽ इंद्र क्रोधित भऽ जेथिन। कन्हैया कहलखिन इंद्र क्रोध अगर करते तऽ बचबै वाला हमर भगवान छथिन ने, चिंता नहीं कर। दूटा देवता प्रत्यक्ष रूप से छथिन, एकटा दक्षिण भारत में तिरुपति बालाजी और एकटा उत्तर प्रदेश में गोवर्धन महाराज, जे एखनो प्रत्यक्ष रूप में विराजमान छै। नंद बाबा कहलखिन हे कन्हैया, अहाँ कहला से हम इंद्र के पूजा बंद करब, अहाँ के गोवर्धन के पूजा करै छी, लेकिन हमर दू तीन टा शर्त यऽ, अगर ओ शर्त मंजूर कऽ ले तखन अहाँ के गोवर्धन के पूजा करब। कन्हैया कहै छथिन पिताजी कोन कोन शर्त यऽ बताबू तऽ। कहै छथिन नंद बाबा पहिलुक शर्त ई अछि, हमरा जे जुड़त, हमरा पास जे क्षमता रहत, ओहि वस्तु ओहि सामान के अहाँ के गोवर्धन के पूजा करब, ओ पूजा अहाँ के भगवान के स्वीकार करऽ पड़त। कन्हैया कहलखिन ई शर्त मंजूर भेल। दोसर शर्त बाजू। नंद बाबा कहलखिन दोसर शर्त ई अछि जे लोग मंदिर में जाइ छथिन प्रसाद लऽ के भगवान के भोग लगा भगवान के आगा राखि दै छथिन, तुलसी पत्ता खसा दै छथिन, जल से उसगेर दै छथिन, कनिके झाँपि दै छथिन और फिर उठा के घर लऽ के चलि जाइ छथिन, कहै छथिन भगवान के भोग लागि गेल। तऽ ई भोग लगनाइ हम नहि बुझब। जखन भगवान के भोग लगबै लए जेबै तऽ भगवान के खुएबै ने, हम थोड़ी खेबै। अहाँ के भगवान के लेल जे हम प्रसाद बनायब, ओ प्रसाद अहाँ के भगवान के आबि कऽ हमरा सामने में खाय पड़त। भगवान कहलखिन इहो शर्त मंजूर केलहुँ। तेसर शर्त की? कहलखिन तेसर शर्त ई है, अगर हम गोवर्धन के पूजा करबै तऽ इंद्र के पता चलतै। इंद्र अगर खिसिया के कोनो उपद्रव करथिन तऽ ओ उपद्रव से रक्षा करे के सामर्थ्य अहाँ के गोवर्धन भगवान में होना चाहिए। कन्हैया कहलखिन ओहो शर्त मंजूर केल। ई तीनू शर्त मंजूर कऽ लेलखिन आ कन्हैया गोवर्धन के रूप में ते स्वयं भऽ गेला कि और थोड़ी। ब्रजवासी सब तैयार कऽ रहल छै। तारापट्टी वासी सब सेहो 56 प्रकार के भोग प्रसाद के तैयारी कर रहल छै। 56 प्रकार के भोग बनेलखिन गोवर्धन के भगवान के लिए ब्रजवासी। खुरचन है खीर मोहन खीर सा और खुरमी, खीर खजला जलेबी कलानंद बालम साई, मोहन थार में बाबाटी मठरी मैसूर पास, पेरा रसगुल्ला संग में रबड़ी भी सुहाई है, भुजिया नमकीन से भुजिया नमकीन से गटिया सकल पारे, और भुजिया समोसा पापड़ पकौड़ी बनाई है। मधु श्याम संग नंद बाबा जसोदा सब सामग्री सजाई, तारापट्टीवासी मिलकर आ गोवर्धन भोग सजाई, भक्त सब मिलकर आ गिरिराज जी को भोग सजाए। 56 प्रकार के भोग बनल छे। छेना के रसगुल्ला, राजभोग, रबड़ी। अरे भैया राजभोग बन्यो है, गुलाब जामुन बनने, छेना के चमचम, छेना के पकौड़ी बनी, छेना के सेब संतरा बने, छेना के केला बने, सारे चीज छेना से बनी है। खुरचन कुलिया बनी, खोवा को लड्डू बनो है, खोवा पेड़ा बनो है, खोवा को चक्की बनी है, कालानंद मोहन थार खीर, खूब बेसन के लड्डू, मगध के लड्डू, जलेबी बनी, इमरती बनी, पूरी बनी, पकौड़ी बनी, कचौड़ी बनी, दही बनी, चावल बनी, कांजी बड़ा, दही भरा, इतनो तरह के भोग बनो हैं। खीर ही बन जाओ तो चावल के खीर, साबुदाने के खीर, मखाने के खीर, ताल मखाने के खीर, गन्ने के रस की खीर बनी है, दालें बनी तो अरहर की, मसूर की, अनेक तरह की दाल बनी। 56 तरह के भोग सजाए। कतेक आदमी के त मुंह से पानी निकलैत हेतै एतेक भोग के नामे सुन के। सब ब्रजवासी मिलके गोवर्धन भगवान के पूजन करे के ले जा रहा छथि। मैं तो गोवर्धन, मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे भी ने माने मेरो मन, मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे भी। माने मेरो मन माने माने मेरो जियरा, मैं तो गोवर्धन, मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे भी ने माने मेरो मन। सात कोस की है परिक्रमा, सात कोस की है परिक्रमा। मैं तो मानसी गंगा नहाऊं मेरे जी, नहीं माने मेरो मनवा। तो पे पान चढ़े तो पे फूल चढ़े, तो पे पान चढ़े तो पे फूल चढ़े, और चढ़े और चढ़े दूध के धार, धार। नहीं माने मेरो मनवा, नहीं माने मेरो मनवा, नहीं माने मेरो जियरा। नहीं माने मेरो मनवा, नहीं माने मेरो मनवा। मैं तो गोवर्धन को नाम मेरे भी, नहीं माने मेरो मनवा। सात शेर की करी कारिया, सात शेर के करीर कारिया। अरे मैं संतन को दिमाऊं मेरे भी, नहीं माने मेरा मनवा। और संतन दिमाऊं मेरे भी, नहीं माने मेरा मनवा। बोलिए गोवर्धन महाराज की जय। वृंदावन जाऊंगी सखी गोवर्धन जाऊंगी, वृंदावन जाऊंगी सखी गोवर्धन जाऊंगी, वृंदावन जाऊंगी सखी न लौट के आऊंगी। अरे मुझे उठे, अरे मुझे उठे बिरह के पी सखी वृंदावन जाऊंगी। सात कोस लंबा 21 किलोमीटर के परिक्रमा गोवर्धन भगवान की छै। एक रूप से कन्हैया गोवर्धन भगवान के रूप में खड़ा हुआ और एक रूप से कन्हैया के रूप में भगवान गोवर्धन जे प्रकट भेलखिन त भगवान का सबसे पहले स्नान करे थी तखन ने वस्त्र पहिरा के भोजन करे थी। त स्नान करबै के लेल जल आना लगलखिन। जल जे अनलखिन, बाल्टीन के बाल्टीन अनै छथिन और गोवर्धन भगवान के ऊपर चढ़ेने जाइ छथिन। भोर से साँझ पड़ि गेलै, सबके जल अनैत अनैत भगवान गोवर्धन के नहो नहि भिजै। आब कनि मनि टा के थोड़ी छथिन जे 1 2 10 बाल्टीन में भऽ जेतै। 21 किलोमीटर के छथिन, कतेक जल लगतै। लोग 5 बीघा खेत पटेबै छै तऽ सुबह से साँझ पड़ि जाइ छै। ई तऽ 21 किलोमीटर के छथिन। सब ब्रजवासी जल अनै छथिन भगवान पर, बाल्टीन के बाल्टीन चढ़ेने जाइ छथिन। भगवान के नहोटा नहि भिजलै। मधुमंगल कृष्ण के जाके कहै छै, हे कन्हैया, एकटा बात बताउ तऽ, अहाँके भगवान क्या साल से नहि नहेने यऽ? हमरा सबके जल अनैत अनैत डाँड़ हाथ सब टूटि गेल, लेकिन अहाँके भगवान के नहो नहि भिजल। आब नहि आयत हमरा बतन नहाय। कन्हैया कहलखिन नहि नहायल हैत, नहि जल आनल हैत, तऽ आँखि के बंद कऽ लिअ। सब ब्रजवासी आँखि के बंद केलखिन। कन्हैया गंगा महारानी के ध्यान केलखिन, मन में गंगा के ध्यान केलखिन। गंगा महारानी आबि गेलै। मन से कन्हैया गंगा के प्रकट कऽ देलखिन, जैसे गंगा के नाम पर मानसी गंगा। बोलिए मानसी गंगा महारानी की जय। वही मानसी गंगा के जल से गोवर्धन भगवान के स्नान भेलै। अब चंदन, अक्षत, फूल, बेलपत्र, दुई से शांडिल मुनि पूजा करे वाला खोट सोपचार पूजन भेलनि। हँ, पूजा भेला के बाद 4 भुजा कन्हैया धारण केने छै और चारू हाथ से जे 56 भोग राखल रहे, एक हाथ खाइत देखने हेबै, 2 हाथे खाइत लोक के देखने हेबै। भगवान तऽ चारू हाथ से लै छथिन, खेने जाइ छथिन हबर हबर। जखन चारू हाथ से गोवर्धन भगवान खेने जाइ छथिन तऽ सब माथा पर हाथ लेबऽ लगलखिन, सबटा नहि खा जाय। मधुमंगल जाके कहै छथिन, कन्हैया बड मेहनत लागल छै ई 56 भोग बनबै, कनियो प्रसादियो टा भेटतै कि सबटा पाबि जेथिन? कहू तऽ क्या साल से लगैया खेने नहीं या, या देखने नहीं या अहाँके भगवान एतेक तरह के व्यंजन चारू हाथ से खेने जा रहल छै। कहलखिन अहीं सबसँ कहलिए तुलसी पत्ता छोड़ि देबै तऽ ओ भोग नहि मानल जेतै, खा दियौ। प्रेम से भगवान खा रहल छथिन भोग के। ताबे में नारद जी एकटा लीला रचि देलखिन। आब एतऽ से कथा त्रेता युग से जुड़ल छै। नारद जी जाके इंद्र के कान में की कहलखिन, ए इंद्र, ऐसा अहाँके पत्ता साफ भऽ गेल, आइ के बाद तऽ अहाँके केओ नामो नहि लेत, पूजा केने छोड़ू। 7 वर्ष के कृष्ण गोवर्धन भगवान के रूप में अपन पूजा करवा रहल है। देखियौ, इंद्र एलखिन वृंदावन में देखै के लेल तऽ ठीके चारू हाथ खेने जा रहल छै आ सब चारू कात से भजन कीर्तन कऽ रहल यऽ, भगवान पाबि रहल छै। आब क्रोधित भऽ गेलखिन इंद्र। कहलखिन एहि ब्रजवासी के, एहि कृष्ण के संगे हम एहि जल से डुबा देबै। मेघ के आदेश देलखिन, मेघमाला के आदेश देलखिन जे जाओ एतेक घनघोर मूसलाधार बारिश करू जे पूरा वृंदावन जल से डूब जाए। गगनम सांप्रतकम नाम मेघानां चान्तकारिणीम् इन्द्रः प्रचोदयत क्रुद्धो वाक्चाहे समान्वित। पूरा मूसलाधार बारिश शुरू हो गई। जखन मूसलाधार बारिश शुरू भेलै तऽ सब ब्रजवासी कृष्ण के कहै छथिन, कन्हैया इंद्र खिसिया गेलखिन हँ, अहाँ जे हमरा से शर्त केने रहियै से पूरा करू। कहियो अहाँके भगवान के बचबै के लेल आब इंद्र क्रोधित भऽ गेलखिन। कन्हैया कहलखिन आँखि बंद करू। सब ब्रजवासी आँखि बंद केलखिन। ताबे में कन्हैया की केला 21 किलोमीटर के पहाड़ के अपना उंगली पे धारण। गिरिराज धरन में तेरी शरण। बोले गिरवरधारी भगवान की जय हो। भगवान ओहि 21 किलोमीटर के पर्वत के उंगली पे उठेलखिन और ओहि पहाड़ के नीचा 100 आबि गेलखिन। जेना छत्ता टानै छियै तऽ छत्ता के तर में हम अहाँ जल से बचै छियै, तहिना पहाड़ के नीचा में सब आबि गेलखिन। लेकिन ओ पहाड़ पर से तऽ जल नीचा खसतै, ओ जल गेलै कतऽ? ओहो जल तऽ कतौ गेल हेतै। अगर ओ जल नहीं रास्ता लगेथिन तऽ पूरा वृंदावन डूबि जेतै। एतऽ त्रेता से रामा अवतार से कथा जुड़ल छै। त्रेता में जानकी जी के अभिमान रहे जे हमरा कोनो चीज के कमी नहीं, हम स्वयं लक्ष्मी छी। जानकी जी राम जी से कहलखिन हमरा मोन है कोनो ब्राह्मण के भोजन कराबी जे ब्राह्मण बड खाइत हुए। ब्राह्मण और साधु अगर बेसी भोजन करे तो ओहि में प्रसन्न होना चाहिए। राम जी के कहलखिन सीता जे बेसी भोजन करे वाला पंडित जी के बजा दिया, हम अपना हाथ से बना के। राम जी निमंत्रण दऽ देलखिन किनका? अगस्त ऋषि के। अगस्त ऋषि एलखिन भोजन करे। भोजन करे के लेल जे बैसलखिन, सीता जी पूरी बेलै छथिन जे नहि दै छथिन। भोर से साँझ भऽ गेलै, थारी पर से उठलखिन। आब साँझ तक जे अहाँ पूरी बेलबै तऽ की हैत डाँड़ हाथ में, बुझि सकै छी। जानकी जी के रहल नहीं गेलै, जानकी जी गणेश के ध्यान केलखिन। घर में पधारो गजानन जी, मेरे घर में पधारो। गणेश जी एलखिन, रसोईया बनि गेलखिन। अग्निदेव के बदलखिन, हे अग्निदेव आप। अग्निदेव प्रकट भऽ गेला। एतबी नहि, अष्ट सिद्धि नवनिधि के दाता असवर जानकी माता, असवर दीन जानकी माता। अष्ट सिद्धि एलखिन नवनिधि। ओ अष्ट सिद्धि कहै छथिन जानकी के एहन दिन आबि गेलै जे एकटा ब्राह्मण के भोजन कराबै लेल एतेक देवता के बजलखिन। सब देवता ध्यान देबै आबि गेलखिन। कराह के कराह सब्जी बनै छै, छिट्टा के छिट्टा पूरी छनै छै, एके बेर समाप्त। फेर अनै छथिन, फेर समाप्त। भोजन करैत करैत 10 दिन 10 राति उठलखिन नहि भोजन पर से। ई नहि सोचबै जे हाथ धोइ देने हेथिन, चलिए रहल छै भोजन। आप जानकी जी कहै छथिन, हौ हे भगवान, बेसी खाय वाला के कहलियनि बजा दै लए तऽ एक बैगो एहन बेसी नहि। ई ब्राह्मण छियै कि पहाड़ छियै एकर पेट? जानकी जी कहै छथिन अगस्त ऋषि के, पंडित जी जल तल चाही तऽ कहि। अगस्त ऋषि कहै छथिन एखन एकोटा कोन नहि भरलै और अहाँ कहै छियै जल पीबै ले। अरे कोन एहन कोन छियै जे 10 दिन में एकोटा कोन नहि भरलै? भोजन करैत करैत 15 दिन 15 राति बीत गेलै। जानकी जी कहै छथिन आब तऽ भंडारो खाली भऽ जाय। अगस्त ऋषि के कहै छथिन बाबा एकादशी अबै वाला छै, एकादशी दिन भोजने करबै की? अगस्त ऋषि कहै छथिन जखन संत ब्राह्मण भोजन पर बैस जाइ छथिन तऽ ई नहि देखै छथिन एकादशी या द्वादशी, भोजन करो चुपचाप। 17 दिन 17 राति बीत गेलै भोजन करैत करैत सरकार। और हम सब तऽ आधा घंटा खाय के लेल बैस जेबै तऽ तारा पट्टी वाला कहते पंडित जी बड खाइ छै। 17 दिन 17 राति जखन बीत गेलै तऽ जानकी जी के चिंता हेबऽ लगलै काल्हि की खुएबै। जानकी जी अपन साड़ी के आंचल पसारि के राम जी की ध्यान केलखिन। राम जी ताबे अलग भऽ गेल रहथिन, जानकी जी के घमंड तोड़े के लीला भऽ रहल छै। आंचल पे दीप जला के राम जी के ध्यान केलखिन। राम जी के एकटा नाम छिन करुणा निधान। आ पति के नाम कखनो नहीं लेना चाही, तै लके जानकी जी उपनाम करुणा निधान सुजान शील शने जानत रावरो करुणा निधान सुजान शील स्नेह जानत रावरो। हे करुणा निधान, अपने आबू राम जी एलखिन, जानकी जी के देखे छथिन पूरा उदास। ताबे में राम जी की केला एकटा तुलसी पत्ता लौके भोजन वाला सामान में सामग्री में खसा देलखिन और अपना हाथ से वो तुलसी पत्ता पड़ल भोजन अगस्त ऋषि के पत्तल में रख देलखिन। अगस्त ऋषि के नजर पड़ि गेलनि कथी पर? तुलसी पात पर। अगस्त ऋषि कहै छथिन राम भोजन नहि करा सकलहुँ तऽ प्रसाद दै लए एलहुँ, जे भोजन में तुलसी पत्ता पड़ि जाइ छै ओ भोजन नहि, ओ प्रसाद छै। आ प्रसाद तऽ कनिये अंदर गेला के बाद मोन तृप्त भऽ जाइ छै, पवित्र भऽ जाइ छै। राम अहाँके श्राप देब नहि तऽ हमरा भोजन करो। राम जी कहलखिन सरकार भावट के समटियो, अहाँके के भोजन करा सकैया? जानकी जी के अभिमान तोड़ै के लेल हम केने रहब। अगस्त ऋषि कहलखिन भोजन नहीं करा सकब तऽ जले पिया दिया। कहलखिन एतेक जल कतऽ से आनब? अहाँ तऽ तीने चुरुक में समुद्र के सुखा देने रहियै। तीन चुरुक में अगस्त ऋषि समुद्र के सुखा देने रहते, अब कतऽ से एतेक जल? राम जी कहलखिन त्रेता में अहाँके आधा पेट भोजन भेटत। द्वापर युग में जखन हम अवतार लेब तऽ वचन दै छी द्वापर युग में अहाँके जल पिया। आइ इंद्र जल के बारिश कऽ रहल छै मूसलाधार। कन्हैया के याद आबि गेलनि रामावतार के बाद, जे रामावतार में निमंत्रण देने छियै जल पीबै के। किनका? अगस्त ऋषि। और नोतल व्यक्ति नहीं रहना चाहिए दोस्त, नोतल व्यक्ति के भोजन कराना ही चाहिए, इनका निमंत्रण देना चाहिए। राम जी कृष्ण जी की केलखिन, आवाज देलखिन, हयो अगस्त ऋषि बिझो करा रहल छी जल पीबै, आओ जल। अगस्त ऋषि एलखिन आ चूर के सबटा पानि के सुखा देलखिन। भगवान जे पहाड़ के उठेने रहथिन, भगवान के सखा कहै छनि कन्हैया अहाँ के हाथ दुखा गेल हैत, उठायल नहि उठेने, लौ हम उठा दै छी। भगवान कहलखिन लिया हम चाहै छलियै जे कियो पहाड़ के उठाबै वाला हुए, अहीं उठाउ। जखने भगवान के सखा लाठी लै छथिन, पहाड़ में सटेलखिन तऽ हिलऽ लगल। भगवान के सखा कहलखिन कन्हैया सम्हारू, हमरा बस के बात नहीं है एकरा उठेने, लेकिन एकटा बात बताओ, एतेक ताकत अहाँ में आयल? कन्हैया कहै छै बौआ धीरे बाजा, कछु माखन के बल बढ़ो, कछु गोपिन करी सहाय, मैंने राधा जी के कृपा से नख पर गिर बर लियो उठाए। किछ माखन के बल, किछ अहाँ सब मदद केलहुँ, आ राधा रानी के कृपा से हाँ गिरिराज गोवर्धन के उठे। कहलखिन कन्हैया हमहूँ तऽ कहै छियै एतेक दिन अहाँ माखन चोरेलियै, फेर वस्त्र चोरेलियै, आब लोग के शरीरक शक्तियो चोरेबऽ लगलियै, आइ पता चलल। कहै छथिन कन्हैया हम शक्ति किया चोरायब? कहलखिन शक्ति नहि चोरेलहुँ तऽ कोना अहाँ से उठि गेल? अहाँके शरीर में एतेक शक्ति यऽ जे अहाँ पहाड़ उठा लेबै? हमरे शक्ति चोरा के अहाँ ई पहाड़ के उठेने छी। भगवान कहलखिन हाँ हाँ अहीं सबक शक्ति चोरी कऽ के हम पहाड़ उठेने छी। ठीके कहलहुँ। जही में खुश भक्त हुआ भगवान से हाथ करै छै। इंद्र सोचलखिन अगर वृंदावन जल से डूबि गेल हेतै तऽ बारिश करबे नहि बंद करबा देबै। इंद्र जे वृंदावन एलखिन तऽ वृंदावन में देखलखिन धूल माटि उड़ि रहल छै, कतौ जल नहि लागल। इंद्र के जे अभिमान रहे ओ अभिमान चूर भऽ गेलै। इंद्र तुरंत गोविंद के चरण में गिर गेला। गोविंद की केने रहथिन, जल के शेषनाग से ते घेर देने रहथिन। तुरंत इंद्र जाके चरण छुलखिन आ प्रणाम कऽ के कहै छथिन, विशुद्ध सत्वम तव धाम शांतम तपोमयम ध्वस्तरजस्तमशकम मायामयोऽयं गुंसं प्रवाहो न विद्यते ते ग्रहणानुबंध। कहै छथिन, हे प्रभु, हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेल, हम अहाँके नहि पहचानि सकलहुँ। हे गोविंद, हम अहाँके साधारण बालक समझै छलहुँ। इंद्र कहै छथिन, हे प्रभु, अपने के श्री विग्रह विशुद्ध सत्गुण से परिपूर्ण यऽ, ओहिमे तमोगुण रजोगुण स्पर्शो नहि कऽ सकैया। रजोगुण और तमोगुण के ध्वस्त करे वाला अपने छी। माया से अपने केहनो रूप धारण कऽ सकै छी। अपने स्वयं करुणा के सागर छियै। आइ हम अनुभव केलहुँ जीवन में, हम बहुत बड़ा अपराधी छी जे हम अहाँके साधारण बच्चा समझै छलहुँ। इंद्र कहै छथिन, हे प्रभु, हमरा जे सजा अहाँके देबाक यऽ, हम सजा भुगते के लेल तैयार छी। पिता गुरुस्त्वं जगतामधीशो दुरतय काल उपाद दंड हिताय स्वेच्छा तनुभिसमिहसमानं विदुञ्च जगदीश मानिनाम। हे जगत के पिता त केवल अपने छी, जगत के गुरु केवल अपने छियै, जगत के पिता चराचर के स्वामी सब किछु अहीं छी। हमरा जे भ्रम रहे ओ ना समझी रहे। हे कन्हैया, हम अहाँके जगत के गुरु समझै छी, हम स्वामी छी। हे गोपाल, हमर अपराध के क्षमा कऽ दिअ। हे प्रभु, कि हमर अपराध क्षमा करे योग्य नहीं है। जखन भगवान के शरण में जाइए ने अपराधी, त भगवान अपराध के क्षमा कऽ दै छथिन। गए शरण प्रभु राखिए सब अपराध विसार, दरबार में बंसी वाले के सब दुख दर्द मिटाए जाते हैं। दुनिया के सताए लोग को भगवान सीने से लगाते, ऐसो को उदार जग माही, बिन सेवा जो द्रवही, दिन पर राम सरिस कोई नाही। भगवान अपराध के क्षमा कर देलखिन। भगवान अगर भक्त के, जीव के, मनुष्य के, प्राणी के अवगुण देखऽ लगथिन, एहि दुनिया में कोनो एहन मनुष्य नहीं है, कोनो एहन प्राणी नहीं छै जकरा में अवगुण नहीं छै। अगर एक एक टा के कमी निकालल जाए तो सब में कमी छै, हमरो में कमी छै। एहि सृष्टि में हर प्राणी में अवगुण भरल है। सद्गुण ते केवल ब्रह्म में ही विद्यमान छै। एहि जीव में अनेक प्रकार के अवगुण भरल है, लेकिन ई अवगुण के अगर भगवान देखऽ लगथिन त जीव कहियो भगवान के प्राप्ति नहीं कऽ सकैया। हजारों बेर जन्म लेबऽ पड़तै, भगवान के प्राप्ति के लेल। अगर भगवान अवगुण देखते तै लऽ कऽ भगवान अवगुण नहि देखै छथिन, भगवान तऽ भाव देखै छथिन। भाव का भूखा हूं मैं, भाव ही एक सारी है, भाव से जो भगवान को भजे तो भव से उसका बेड़ा पार है। भगवान भाव के भूखल छथिन। इंद्र के कहलखिन, हे इंद्र जाओ, हम अहाँ के अपराध के क्षमा कऽ देलहुँ, हम अहाँ के अभिमान तोड़े के लेल, अभिमान दूर करे के लेल ई गोवर्धन लीला केलहुँ। जीवन में केकनो अहंकार नहीं करना चाहिए सरकार, नहीं धन पर अहंकार करू, नहीं पुत्र पर, नहीं पत्नी पर, नहीं विद्या पर, नहीं मकान पर। अहंकार अभिमान मनुष्य के पतन कऽ दैया। इंद्र के कहलखिन भगवान जाओ अहाँ स्वर्ग में आप प्रशासन भोगू, अहाँ के जीवन में उदंडता आबि गेल रहे, उदंडता के सुधारऽ पड़ै छै। एहि बहाना अहाँ हमरा तऽ दर्शन ते केलहुँ। कहलखिन ब्रह्मा सेहो गलती केने रहे, ब्रह्मो के अभिमान भेलनि जे हम ऐंठ खुटि खाय वाला छी, हम भगवान नहीं छी, हम साधारण बालक छी। ब्रह्मा के अभिमान भेलै, ब्रह्मा हमर परीक्षा लै के लेल हमर ग्वाल वाल के चुरा के लऽ के चलि गेल, 1 वर्ष तक हमरा से दूर रखलक। ब्रह्मो के अभिमान हम तोड़लहुं। ब्रह्मा 40 श्लोक में क्षमा मंगलखिन। आइ 10 श्लोक में इंद्र क्षमा मंगलखिन भगवान श्री कृष्ण से। भक्त हमारे पग धरे, भक्त का धरे भगवान हाथ, भक्त हमारे पग धरे, भक्त का पकड़े प्रभु हाथ, सदा संग में चलत फिरे, कबहु न छोड़े साथ। जे भक्त भगवान के द्वार पर अबैया, भगवान कोई भक्त के हाथ पकड़ के सदा संग में चलैया, कहियो ने साथ छोड़ैया। इंद्र के कहलखिन भगवान आप ए वृंदावन से जाओ ने, हम क्षमा कर देलहुँ। इंद्र कहै छथिन प्रभु आप ए वृंदावन से जाय के मोन नहीं करैया। जे वृंदावन में एक बेर चलि जाइ छै, जे ए वृंदावन के एक बार प्रेम जानि लैया, ओ दुनिया में कतौ टिक कऽ नहीं रहि सकैया। वृंदावन से जगह छी। आ भगवान से कहना चाहिए प्रभु अगर हमरा कुत्तो बनाबी ने, गधो बनाबी, पशुओं बनाबी, चुट्टी में भी जन्म दिया, वृंदावन में जन्म दिया। ब्रजवासी से केकनो बैर नहीं करना चाहिए। भागवत में वर्णन क्या लिया जे वृंदावन के कोनो पागलों से अगर अहाँ के संबंध या जुड़ल छियै अहाँ, तो साक्षात कृष्ण से जुड़ल छियै। वृंदावन के रोम रोम में पत्ता पत्ता जीव जंतु मनुष्य में सब में भगवान कृष्ण के वास से आइए। इंद्र कहै छथिन आब हमरा स्वर्ग लोक के राजा नहीं बना, हमरा नहीं भेजू इंद्र के गद्दी पर, हमरा ते वृंदावन में रह दिया, भीखो मांग के वृंदावन में रह। भगवान कृष्ण कहलखिन हे अगर भक्त के मोन भगवान पर छे त भगवान भक्त से दूर नहीं रहे छथिन। अगर अहाँ के मन वृंदावन में अछि त वृंदावन अहाँ से दूर थोड़ी है। जतऽ मन लगे ओहे स्थान वृंदावन धाम भऽ जाइ छै। बोले वृंदावन बिहारी। और जतऽ हमर चर्चा हुए ओहो स्थान वृंदावन धाम छियै। भगवान के चर्चा कृष्ण के गुणानुवाद जे स्थान पे कयल जाय ओहो वृंदावन के स्वरूप छी। इन के बहुत तरह के आशीर्वाद दऽ भगवान कृष्ण भेजलखिन, कहलखिन जाओ। इंद्र गेला। एहि तरह भगवान गोवर्धन लीला केलखिन। लेकिन कलयुग में एकटा खासियत छै जे आन युग में लोग पूजा करते, पाठ करते, दान करते तखन पुण्य भेटते। कलयुग में भगवान के नामो लो लेते तो ओकर कल्याण हो जेतै। और एतबी ने कलयुग में शरीर से अगर अहाँ पाप करबै तखन ओकर दंड भेटत। पुण्य मात्र सोचला से भेट जाइ छै कलयुग में। अहाँ के इच्छा रहा जे आइ तारापट्टी में भागवत सुनै के लेल जायब राम जानकी मंदिर पर, अहाँ बीमार पड़ि गेलहुँ या अहाँ के द्वार पर केओ अतिथि आबि गेला, अहाँ कोनो कारण से कथा में नहीं आबि सकलिए, अहाँ के हाजिरी कथा में लागि गेलै, कियाकि तऽ मोन अहाँ के कतऽ छलै? कथा में जाइके तोन नहीं पहुंच सकल। अगर मन पहुंच गेल भगवान के पास तक तो ओकर कल्याण हो जाइ छै। यह कलयुग का परम प्रताप मानस पुण्य हो ही नहीं पापा। याद आएगी उनको कभी न कभी, कृष्ण दर्शन तो देंगे कभी न कभी, कृष्ण दर्शन तो देंगे कभी न कभी। मन को ऐसा विश्वास जमाते चलो, कृष्ण गोविंद गोपाल गाते चलो। सुरभि गाय एलखिन हँ, सुरभि गाय आबि के अपन दूध से श्री कृष्ण के स्नान करेलखिन हँ। सुरभि गाय जे स्नान करेलखिन, अभिषेक केलखिन गोविंद के, तैसे कृष्ण के नाम पड़लनि गोविंद। सुरभि गाय भगवान कृष्ण के नाम रखलखिन गोविंद। गाह गाह विन्दति इति गोविंदा। वेद लक्षणा पानी के जे संरक्षणा प्रदान करे हुनका गोविंद कहल जाइ छै। जे वेद के सुरक्षा करे हुनका गोविंद कहल जाइ छै। और गायो जिनकर वंदना करे तिनका गोविंद कहल जाइ छै। सुरभि गाय कृष्ण के नाम रखने छथिन गोविंद। बोलिए गोविंद भगवान की जय। ब्रह्मभूत प्रसन्नात्मा न शोचति कांक्षति शम सर्वेषु भूतेषु मद्भक्ति लभते परा। भक्ति दू तरह के होइ छै, एकटा प्रारंभिक भक्ति और एकटा पराभक्ति। प्रारंभिक भक्ति में जखन जीव प्रवेश करैया ओहि के माध्यम से प्रभु के स्तुति करैया और भक्ति के अंतिम स्थिति जखन अबै छै, अंतिम स्थिति में जखन प्रवेश करैया ने त ज्ञान के प्राप्त होइ छै और ज्ञान पर चलैत चलैत हुनकर ज्ञान के रास्ता पर चल के भक्ति सिद्ध भ जाइए। ओहि भक्ति के मद भक्ति कहल गेलै है। मद भक्ति लभते पराम। जखन भक्ति सिद्ध भ जाइ छै त भगवान ओहि प्राणी के दर्शन द दै छै। बोलिए भक्त वत्सल भगवान। चैतन्य महाप्रभु कहने छथिन नारद भक्ति सूत्र में कि भुक्ति मुक्ति अस्पृहा यावत पिशाची हदि वर्तते मावत प्रेम सुखस्य कथम भ्युदयो भवे। भगवान के अहाँ पूजा करे, भगवान के प्रसाद चढ़ेबै, त ओहि बदला में अगर भगवान से किछु मांगि लै छियै अहाँ त ओ पूजा श्रेष्ठ नहि भेलै। भगवान से जे जेबै अहाँ मंगै के लेल त ओ भक्ति पैघ नहि छै। मंगबै त भगवान एक बेर दऽ देथिन, दू बेर देथिन, तीन बेर देथिन, पांच बेर देथिन, लेकिन भगवानो एक बेर कहथिन जे एकरा भीख मंगे के आदत कहियो नहीं। भगवान के पूजा एहि लेल नहीं करी जे पूजा केला से धन बनि जाय, कथा एहि लेल नहीं सुनी जे कथा सुनला से मकान बनि जाय, नौकरी लागि जाय। और कोनो वस्तु से भगवान के तुलना नहीं करना चाहिए। भगवान के पूजा केने, कथा सुनने धर्म छियै, तै हेतु भगवान के भक्ति क के मंगबा के अगर अहाँ के अछि त हे तारापट्टी वासी, भगवान से नहीं किछु मांगि क भगवाने के मांगि लिअ। जकरा जीवन में भगवान मिल जाए ओकरा कोनो चीज के कमी रहते। जकरा नीतीश कुमार से कनेक्शन रहते ओकरा कोनो चीज के कमी रहते। सरकार से कनेक्शन जुड़ जाए तो ओ गरीब रहते। तो भगवान से तार जोड़ लिया, संबंध जोड़ लिया, भगवान के मांग लिया। भगवान से नहीं मांगू, भगवान के मांग लिया। जकरा जीवन में भगवान मिल जाए छै ओकरा कोनो चीज के अभाव नहीं रहै छै। जिनके जिंदगी में तुम हो किस चीज की कमी है, मुझे और अब किसी की परवाह भी नहीं है, मुझे और अब किसी की परवाह भी नहीं है। थामा है तेरा दामन, आराम मिल रहा है, कि मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। मेरा आपकी कृपा से मुकेश सब काम हो रहा है। मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। करते हो तुम कन्हैया, करते हो तुम कन्हैया, मेरा नाम हो रहा है। प्रभु आपकी कृपा से सब काम हो रहा है। प्रभु आपकी कृपा से सब काम हो रहा है। श्री राधे। पार के बिना ही मेरी नाव चल रही है। पतवार के बिना ही मेरी नाव चल रही है। बिन मांगे कन्हैया हर चीज मिल रही है। बिन मांगे कन्हैया हर चीज मिल रही है। अब क्या बताऊं मोर, अब क्या बताऊं, आराम मिल रहा है। सब काम हो रहा है। प्रभु आपकी कृपा से सब काम हो रहा है। प्रभु आपकी कृपा से सब काम हो रहा है। हेलो, राधे राधे। राधे। भगवान नहीं ते जग अनुष्ठान से मिले छे, भगवान के प्राप्ति नहीं ते पूजा कला से। भगवान के प्राप्ति तो केवल प्रेम से मिले छे। किछ पंडित जी लोग हैं जग करै छलखिन, हवन करै छलखिन। कृष्ण बलराम गेलखिन गाय चरबै। तऽ भगवान श्री कृष्ण जंगल में जखन गाय चरबै छला अपना सखा के कहलखिन जाओ एतऽ पंडित जी लोकनि पासे में जग करै छथिन, हवन करै छथिन। पंडित जी के कहबनि कृष्ण के भूख लागल छनि से किछु खाय के लेल। भगवान कृष्ण के सखा गेलखिन बजबै के लेल, भोजन आनै लेल। पंडित जी सब स्वाहा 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 हवन कुंड में करै छलखिन। और कृष्ण के सखा कहै छथिन यौ पंडित जी, कृष्ण बलराम के भूख लागल छनि, किछु खाय के लेल दियौ। पंडित जी स्वाहा करे में दीवाना छै, मतवाला भ गेल छै, किया बात करती। भगवान कृष्ण के सखा बड़ा मन उदास लऽ के एलखिन। कहलखिन एहन अभिमानी पंडित जी लग नहि भेजू जे बातो तक नहि केलक, भोजन देनाइ तऽ बात के बात छै। कहलखिन अहाँ गेलियै किया पंडित जी लग? भोजन पंडित जी थोड़ी देत, भोजन तऽ पंडिते देथिन। पंडिते के पास किछु लेबाक हुए तऽ स्त्री के मना। तऽ कहलखिन ठीक छै। जखने पंडितैन के पास गेलखिन कहै के लेल भगवान कृष्ण के सखा जे एतऽ पासे में बट वृक्ष के नीचा गोपाल बैसल छै, हुनका भूख लागल छनि, किछु खाय लेल। पंडित कहलखिन आहा कन्हैया हमरा हाथ के भोजन खेता, बैसू हम बनेबै छी ताजी भोजन। प्रेम से ताजी ताजी भोजन बनेलखिन और कृष्ण बलराम के लऽ के गेलखिन, अपना कोरा में बैसा के। पंडित जी के हवन करैत करैत बुढ़ापा भ गेलनि, कहियो भगवान के दर्शनो नहीं भेटलनि, लेकिन पंडितन के कोरा में भगवान बस किया प्रेम। ई बात पंडितन पंडित जी के कहलखिन। पंडित जी कहै छथिन धीगा जन्मन स्त्रीविद् विद्या निग बहु ज्ञातम धिक्कूलम धिक् क्रियाद्याचम विमुखाये। हमर जीवन के धिक्कार जे हम गोविंद से विमुख भ गेलहुँ। हमरो मन होइया गोविंद के दर्शन करतौं। त पत्नी के कृपा से पुनः फेर ओ पंडित जी भगवान के दर्शन केलखिन। जाबे तक अंदर में प्रेम नहीं रहा ताबे भगवान के दर्शन नहीं कर सकै छी। बोली भक्त वत्सल भगवान की जय। एक के बाद एक दिन के बाद नंद बाबा अर्धरात्रि के समय गेलखिन जमुना में स्नान करे। शास्त्र कहैया जखन अर्धरात्रि हुआ तो चाहे वो पोखर है या कोनो नदी हो, ओहिमे प्रवेश नहीं करना चाहिए। या कोनो नदी हो, जेना हम अहाँ सुतै छियै तेना गाछ वृक्ष नदी नाला ओहो सुतै छै। अर्धरात्रि में चलि गेलखिन नंद बाबा नहाय के लेल। जल के देवता के छथिन वरुण। वरुण के क्रोध एलै। वरुण जी पकड़ के नंद बाबा के लऽ कऽ चलि गेलखिन वरुण लोग। कृष्ण के पता चललनि हमर पिताजी के तऽ पकड़ लेने ये वरुण जी। भगवान कृष्ण गेलाह वरुण के पास, वरुण लोक से छोड़ा के अनलखिन हाँ अपना पिता के। सुखदेव जी महाराज कहै छथिन परीक्षित के, हे परीक्षित, भगवान श्री कृष्ण तऽ एक से एक लीला वृंदावन में केला, जेमे प्रभु रास लीला से रास के लोग गलत दृष्टि से देखैया। लोग की कहै छै भगवान तऽ रस लीला केलखिन। अरे अभागा, रास के मतलब अहाँ जनै नहि छी ते अहाँ के मुंह से एहन बात निकलैया। भागवत के प्राण छियै रास, पंच प्राण रास। रास ईश्वर और जीव के मिलन भेल छै। रास के लेल मन हेबाक चाही। ब्रिज के नंदलाला राधा जू के संवरिया, सब दुख दूर हुए जब मैं तेरा नाम लिया। श्री राधे मैं तेरा नाम लिया, श्री राधे मैं तेरा नाम लिया। प्रथम सुमरी भागवत भक्त भगवत वाणी, द्वितीय आदि भक्ति व्यास नवभात बखानी, तृतीय करे गुरु समझ कर दक्ष सर्वज्ञ रसीलो, चौथे होए विरक्त बसे वनराज बसीलो, चौथे होए विरक्त बसे वनराज बसीलो, पांचे भूल दे सुधी, तब छठे भावना रास की, साते पावे रीति रस स्वामी श्री हरिदास। रास सुनऽ चाहै छियै तऽ पहिने हरिदास स्वामी के बारे में जान। हरिदास के एकटा संत छथिन, एहन संत छथिन हरिदास जी जिनका कोरा में भगवान कृष्ण आबि कऽ खेलै छथिन। और हरिदास के कहै छलखिन भजन सुनाउ ने। एहन संत छलखिन हरिदास। एक बेर के घटना छै, राजस्थान से एकटा भक्त आयल रहथिन वृंदावन। वृंदावन में जे एलखिन न तऽ भगवान बांके बिहारी के जाके कहलखिन अपन दुख। ओहि भक्त के कियो नहि रहे, ओ भक्त कहलखिन भगवान बांके बिहारी के, हे कन्हैया, एहि दुनिया में हमरा कियो अपन नहीं, सब हमरा निकल देने ये घर से, हम बेघर छी। आँखि से आंसू जे बांके बिहारी के सामने ओहि भक्त के खसले, तऽ भगवान बांके बिहारी मंदिर में से निकल के ओहि राजस्थान के भक्त के हाथ पकड़ लेलखिन। कहलखिन कानूने जकर कियो नहि होइ छै ओकर हम छियै ने। ओहि राजस्थान के भक्त संगे भगवान बांके बिहारी रहऽ लगलखिन। पंडित जी गेलखिन मंदिर में आरती करे के लेल, तऽ भगवाने भगवान कतऽ गेलखिन, भगवान कतऽ चलि गेला मंदिर से, तऽ भगवान तऽ गेल छथिन राजस्थान। आप अबै के नामे नहि लै छथिन राजस्थान से। सब संत सब स्तुति केलखिन भगवान किनको बतौने। हरिदास जी के ने सुर के ज्ञान रहे ने ताल के, लेकिन प्रेमक ज्ञान, प्रेम के मार्मिक संत रहे। नहीं हुनका लग ढोलक ने मजीरा, प्रेम से भगवान के जे सुमरन केलखिन, भगवान के राजस्थान के भक्त के छोड़ के हरिदास के कोरा में आव पड़ल और हरिदास के कहलखिन सुनो ने आओ। जखने ई बात कही छलखिन त हरिदास आंखि बंद कऽ लै छलखिन, त आंखि खोलै छलखिन कृष्ण अपना हाथ से, आंखि खोलू ने, हमरा सुनो ने, हमरा सुनै के मोन या अहाँके। हरिदास कहलखिन कृष्ण के, अगर हमर कीर्तन सुना त हमरा वचन दिया, आइ के बाद अहाँ वृंदावन छोड़ के नहीं जेबै। भगवान कृष्ण कहलखिन हम वचन दै छी हरिदास जी, आइ के बाद हम एहि वृंदावन छोड़ के कतौ नहीं जायब, और आइ के बाद नित्य रास लीला रास करब एहि निधि वन में। हरिदास निधि वन में रहै छै, बांके बिहारी के कोरा से उठा के निधि वन से मंदिर में स्थापित केलखिन। तहिया से वृंदावन के गेल छै कनि बताओ तो, पहिने हाथ उठा के। एतबी आदमी वृंदावन जे नहीं गेल है वो चल जा। वृंदावन में बांके बिहारी के दर्शन जरूर कऽ के आउ। बांके बिहारी मंदिर में वही दिन से नियम बन गेलै जे भगवान कृष्ण के नजर से नजर नहीं मिल दै छै। 1 मिनट में 10 बेर पर्दा हटेबै छथिन, लगेबै छथिन, ताकि अहाँ के नजर से भगवान के नजर नहीं मिल जाए, नहीं तो फिर भगवान आबि जेथिन तारा वृंदावन। नजर से नजर नहीं मिल, भगवान कृष्ण के नजर में वो जादू जे एक बेर ओई नजर से नजर मिला लेलक, भगवान कृष्ण के दीवाना। जिंदगी किसी की विरासत नहीं होती, मौत किसी की अमानत नहीं होती, जरा बचना उन बांके बिहारी की नजरों से, जो भी उनकी नजर में फंस जाए उनकी जमानत। मेरे बांके बिहारी ना गिन कर देते हैं ना तौल कर देते हैं, मेरे भक्तों को जब भी देते हैं दिल खोल कर देते हैं, लेने वाले। और जकरा नजर में एक बेर भगवान बैस जाए ने, ओकरा दुनिया निक नहीं लगी, ओकरा फिर तारा पट्टी में निक नहीं लागत, नजर में भगवान बैस जाता। जिनकी नजरों में, जिनकी आंखों में मोहन समाए, जिनकी आंखों में, जिनकी नजरों में मोहन समाए, वो नजर फिर तरसती नहीं। यहाँ प्रेम की होती है पूजा, यहाँ प्रेम की होती है पूजा, पूजा में जाने की फुर्सत नहीं है, पूजा में जाने की फुर्सत नहीं है। और यहाँ पे भाव हम बदल रहे हैं। कथा में वही बैठते हैं जो भाग्यशाली होते हैं, सब कथा में नहीं आते हैं। और आज तो 2 दिन से देख रहे हैं भक्तों की संख्या भी बढ़ोतरी हुई है। इतने दिन से तो हमारी माताएं केवल रहती थी, पुरुष भगवान तो पता नहीं घर में ही रहते थे, बेचारे घर से सुनते थे। तो एक बार पुरुष भगवान सब आए, आप उन लोगों के लिए भी ताली बजाइए। और कल कल तक वहां तक भर जाना चाहिए, क्योंकि कल अंतिम दिन की कथा है। यहाँ तारापट्टी में होती है कथा, यहाँ तारापट्टी में होती है कथा, कथा में जाने की फुर्सत नहीं। जाने की फुर्सत नहीं है, मंदिर में आने की फुर्सत नहीं है। यहाँ प्रेम की, यहाँ प्रेम की होती है बरसा, यह प्रेम की होती है बरसा, बरसा में नहाने की फुर्सत नहीं। प्रेम की होती है बरसा, बरसा में नहाने की फुर्सत नहीं है। जिनकी ऊपर भगवान की कृपा होगी वही कथा में आते हैं। और भगवान से एक बार आपकी लगन लग जाए ना, तो एक जन्म का छोड़ो, जन्म जन्म तक साथ नहीं छूटेगा भगवान के साथ। और भगवान से कहना, हे प्रभु, अगर मेरा रिश्ता आपसे जुड़े ना, तो ये रिश्ता कभी ना छूटे। देना हो तो दीजिए, जन्म जन्म का साथ मेरे सिर पर रख दो भगवान, मेरे सिर पर रख दो कन्हैया, अपनी दोनों हाथ। देना हो तो देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। मेरे सिर पर रख बनवारी, मेरे सिर पर रख दो बाबा अपना ये दोनों हाथ। देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। राधे राधे। देने वाले श्याम प्रभु से धन और दौलत क्या मांगे। देने वाले श्याम प्रभु से धन और दौलत क्या मांगे। देने वाले श्याम प्रभु से धन दौलत सब क्या मांगे। श्याम क्या मांगे। श्याम प्रभु से मांगे तो फिर श्याम प्रभु से क्या मांगे। मेरे जीवन में कर दो तारा पट्टी बाल के जीवन में कर दो कृपा की बरसात। और ताली बजाते हुए थोड़ा सा, जो भगवान की कृपा पाना चाहते हो ताली बजाएंगे। हाथ ऊपर उठा के। दो हाथ दिए हैं वो दोनों हाथ से, जिनको एक हाथ दिए हैं वो एक हाथ से, जिनको हाथ ही नहीं दिए हैं उसमें मेरी गलती नहीं है। जिनको हाथ नहीं दिए हैं ने वो कमर हिला दे, तब भी आपके हाथ ही लग जाएगा। और ताली बजाते हुए देना हो तो श्याम तेरे चरणों की धूल दौलत से महंगी है। श्याम तेरे चरणों की धूल दौलत से महंगी है। श्याम तेरे चरणों की धूल धन दौलत से महंगी है। श्याम तेरे चरणों की धूल धन दौलत से महंगी है। एक नजर कृपा की बाबा नाम इज्जत से महंगी है। एक नजर कृपा कर बाबा तेरी नजर से सस्ती है। मेरे दिल की तमन्ना यही है, मेरे दिल की तमन्ना यही है, तेरी सेवा करूंगी मेरा। कौन कौन सेवा करना चाहते हैं दिन रात? झूठा हाथ नहीं उठाना। मंदिर तो आते नहीं हो, सेवा करोगे दिन रात। मंदिर में झाड़ू पोछा लगाते हैं, कौन कौन लगाते हैं? एक भी नहीं। नियम से सभी आदमी आना सेवा करने के लिए, तब बोलना तेरी सेवा करूं दिन रात, देना हो तो दिन। देना है तो दीजिए जन्म जन्म का दान। है भक्तों को गले लगाते हो। सुना है भक्तों को अपने गले लगाते हो। सुना है हमने भक्तों को अपने गले लगाते हो। सुना है हमने भक्तों को अपने ही गले लगाते हो। ऐसा हमने क्या मांगा जो देने से घबराते हो। ऐसा हमने क्या मांगा जो देने से घबराते हो। चाहे जैसे रख बनवारी, चाहे जैसे रख गिरधारी, बस होती रही मुलाकात। देना हो तो मेरे सिर पर रख दो बाबा, मेरे सिर पे रख दो बाबा। अपने दोनों हाथ। देना हो तो देना हो तो देना हो तो देना हो तो दीजिए जन्म जन्म। भगवान का साथ एक जन्म नहीं, जन्मों जन्मों तक होना चाहिए। और कुछ ही देर में भगवान भी आ रहे हैं झांकी के माध्यम से। 15 मिनट आप लोग शांति बना के बैठेंगे, क्योंकि रास के प्रसंग पे हम पहुंच चुके हैं। 15-20 मिनट में महारास की सुंदर झांकी, डांडिया नृत्य, मोर नृत्य, जितने हो जाए डांडिया में उतना कम है। डांडिया नृत्य सब रास भगवान श्री कृष्ण के लिखना रास के लिए मन होना चाहिए। रास में अपन देह के विषय अहाँ स्त्री छियै। भगवान कृष्ण गोपी से रास के किनको बेटी किनको पत्नी संगे रास नहीं केलखिन। बहुत आदमी भगवान के कहै छथिन भगवान त रास लीला केलखिन। ओ आदमी भागवत में पढ़ि लेलकै भगवान रास केलखिन किनका संग, गोपी से। गोपी छियै के? गोपी कहल जाइ छै किनका? गो मने इंद्री, पी मतलब पीना, त कथी पीना? गोभी इंद्रिय कृष्णम रसम पिबती इति गो। जे हरेक इंद्रिय के द्वारा भगवान श्री कृष्ण के नाम के रस के पान करे ओ गोपी छी। एक नौ वृंदावन और अयोध्या में गोपी भाव में संत रहे छथिन। बहुत संत एहन छथिन जे स्त्री वाला श्रृंगार करै छथिन, चूड़ी पहिरै छथिन, मांग में सिंदूर लगेबै छथिन और अपन पूरा मुंह के झपने रहै छथिन। दुनिया के ई मुंह, ई चेहरा नहीं देखै चाहै छथिन। कहै छथिन ई चेहरा त अपन प्रियतम, ई अपन प्रियतम के चेहरा देखा दुनिया वाला के। अयोध्या के बहुत संत साहब गोपी भाव में रहे छथिन, स्त्री बनि के। वृंदावन में से स्त्री बनि के रहे छथिन। लाखों संत भेटता अहाँके जे स्त्री के पोशाक में रहे छथिन, छथिन पुरुष लेकिन बनि के रहे छथिन। भगवान किनको बेटी संगे रास नहीं केलखिन। 14 वर्ष के लेल जखन राम जी वनवास गेल रहथिन, दंडक वन में बहुत साधु संत रहथिन। ओ दंडक वन के साधु संत के इच्छा भेलनि जे हम स्त्री बन के राम जी के सेवा करी। राम जी कहलखिन त्रेता में असंभव यऽ, त्रेता में एकटा स्त्री के अलावा अगर हमरा ऊपर दोसर हमरा लग में आबि जाय तऽ हमर छवि खराब भऽ जायत। अहाँ सबके इच्छा पूरा करब हम द्वापर युग। जखन कृष्ण द्वापर युग में अवतार लेलखिन तऽ दंडक वन में जतेक साधु संत रहथिन ओ स्त्री के रूप धारण कऽ लेलखिन। एतबी नहि, चारिटा वेद यऽ, साम वेद, ऋग वेद, यजुर्वेद, चारू वेद मिला के 3टा कांड छै, ज्ञान कांड, उपासना कांड और कर्म कांड। 80,000 मंत्र छै कर्म कांड में, 16,000 मंत्र छै उपासना कांड में। ई उपासना कांड के मंत्र, कर्म कांड के मंत्र स्त्री के रूप धारण केलखिन भगवान के सेवा। उपसमिति आस उपासना के द्वारा भगवान के पास पहुंच गए, कर्म को के भगवान के पास पहुंच गए। एतबी नहीं, अलग अलग गोपी जे बनलखिन हँ, श्रुति रूपा, मुनि रूपा, साधन सिद्धा, स्वयं सिद्धा, दैत्य कन्या, मत्स्य कन्या, ई सब। और भोला बाबा किनको बेटी छथिन, स्त्री छथिन कि पुरुष? कथी छथिन भोला बाबा, स्त्री या पुरुष? पुरुष। भोला बाबा गोपी बनलखिन, स्त्री बनलखिन। भगवान किनको बेटी संगे रास नहि केलखिन, ई मन में भरम नहीं रखल। और ईश्वर और जीव के मिले के लेल भगवान नित्य रास करै छथिन वृंदावन के निधिवन में। आइयो निधिवन एकटा जंगल छै, ओहि जंगल में 16,108 टा गाछ छै। भगवान कृष्ण के पत्नी कते? 16,108 टा। ओहि निधिवन में वृक्षो छै तऽ 16,108 टा। और हम अहाँ कोनो चीज के वृक्ष लगेबै छी तऽ ऊपर जाइ छै ने कोनो चीज के वृक्ष, लेकिन ओ वृंदावन के निधिवन में जे वृक्ष छै ऊपर नहीं जाइ छै, नीचे नीचे जमीने धेने छै। और एकटा वृक्ष दोसर वृक्ष के एना के पकड़ने छै, जेना कृष्ण राधा के दिन में वृक्ष के रूप धारण कऽ लै छै और राति में ओ भगवान के पत्नी बन के भगवान के सेवा करे, रास में भाग लै। भगवान जे बांसुरी बजेबै छथिन निधिवन में, पायल जे बजै छै रास के समय में, तऽ अगल बगल में लोक के जे घर छै निधिवन से हटि के तकरा एना सुनाइ दै छै। अगर ओहि निधिवन में केओ राति के रहि गेलखिन, भगवान अबै छै कि नहि देखै के लेल, तकर भोर में लाश भेटै छै। और प्रमाण छै एखन ओहि निधिवन में एकटा रंगमहल छै सेवा। भगवान जे शयन करै छथिन तऽ मच्छरदानी लगा देल जाइ छै, चादर बिछा देल जाइ छै, भोजन के सामान रख देल जाइ छै, पान राखल जाइ छै, प्रसाद राखल जाइ छै। सुबह में पान चबायल खायल भेटै छै, प्रसाद खायल भेटै छै, दतमनि चबायल भेटै छै, मच्छरदानी खोलल भेटै छै, बेद भेसल रहै छै, भगवान के स्तुति के मौजूद एखनो प्रत्येक ओहि निधिवन में कहियो जायब तऽ ई दृश्य देखब। भगवान नित्य रास भक्त के इच्छा पूरा करे के लिए भगवान भगवान सुंदर बांसुरी के धुन बजलखिन हँ। जमुना के किनारे भगवान सुंदर बांसुरी बजा रहे। बनसी बजाबै छै कान्हा मन के लुभाबै छै कान्हा हमरा बुलाबै छै जमुना किनारे हमरा बुला। बंसी बजाबै छै कान्हा हमरा मन के लुभाबै छै कान्हा बंसी बजाबै छै कान्हा मन के लुभाबै छै कान्हा हमरा बुलाबै छै जमुना हमरा सुंदर बांसुरी की धुन जमुना के किनारे में कन्हैया बजलखिन कल कल निनादिनी। सुंदर शरद पूर्णिमा के रात्रि जकरा कोजगरा कहै छियै निसम गीत नरंगंबर ब्रज स्त्रिय कृष्ण गीत मानस आ जगम मुरण्यो मलक्षितोदमा सयत्र कांतो जबलोल कुंडला। इस सुंदर बांसुरी के जे आवाज निकल रहे ई बांसुरी। अच्छा एकटा बात और अहाँ सबके बता दै छी जे भगवान श्री कृष्ण के आधार पर में जे बांसुरी छै ओ बांसुरी के बनलखिन? श्री धनवा नामक एकटा भक्त रहे। श्री धनवा नामक भक्त बांसुरी बनल बांसुरी। इस सुंदर बांसुरी के आवाज कोनो बांसुरी नहीं छै। भगवान जे बांसुरी बजलखिन ओ तान निकलले ओ स्वर निकलले जे ए बांसुरी के धुन सुनै छलखिन ने हुनका लगे छलनि कृष्ण त हमर नाम ल के हमरा बजा रहल। तुरंत जे गोपी जे काज करै छलखिन ओ काज के नहीं छोड़ देलखिन। केओ भोजन बनेबै छलखिन त भोजन बनेनाइ छोड़ि के दौड़ के एलखिन जमुना किनारे। केओ पति के सेवा करै छलखिन त छोड़ देलखिन। जे जे काज करै छलखिन ओ छोड़ देलखिन। केओ श्रृंगार करै छलखिन त ठोर के चीज के आँखि में लगा देलखिन। आँखि के केओ गोपी नीचा के वस्त्र के ऊपर पहिर लेलखिन, ऊपर के वस्त्र के नीचा। ततेक शुद्ध हेरा गेलखिन। केओ एकटा आँखि में काजर लगेलखिन दोसर आँखि में बिसरि गेलखिन। केओ बिना लहंगे साड़ी पहिर लेलखिन। सब गोपी दौड़ के जमुना के किनारे एलखिन। जमुना किनारे एलखिन ना चारों ओर से घेर लेलखिन सब। भगवान कृष्ण स्वागत केलखिन। स्वागतम ओ महाभाग प्रियम किम करवाणि वा ब्रजस्या नाममयं कचि पुत्रागमन कारक। एक कन्हैया कहै छथिन अहाँ सबके स्वागत यऽ। पहिने तऽ स्वागत केलखिन भगवान सब गोपी के, आ स्वागत केला के बाद पूछि देलखिन अहाँ हमरा लग में एलहुँ किया? अहाँ जे किनको लग में जेबै और अहाँ के स्वागत केला के बाद पूछि देत जे हमरा लग में किया एलहुँ, तऽ केहन मुँह है? पहिने तऽ भगवान कहलखिन अहाँ हमरा लग में एलहुँ तऽ स्वागत करै छी, लेकिन हमरा लग में ई राति में किया आबि गेलहुँ? भगवान ई बात किया कहलखिन? भगवान एहि लेल केलखिन जे भगवान पूछि रहल छथिन ठोकि बजा के जे ई गोपी हमरा लग आयल यऽ तऽ सब किछु बिसरि के आयल यऽ कि ऊपरी मन से आयल यऽ? राजन्ये का घोर रूपा घोर सत्वा निषेविता प्रतीयामृतम नेहम अस्तेयम स्त्रियम स्त्रीभि सुभद्रम। भगवान कृष्ण कहै छथिन ई अन्हरिया राय, ई घोर राय, आ एहि जंगल में एलहुं अपना पति के छोड़ के किया? ई ठीक बात छै। दुष्टम वनम कुसुमितम राकेश रंजितम, ई जंगल दुष्ट से भरा छै। एकटा पतिव्रता नारी के ई धर्म नहीं छै जे अपन पति के छोड़ के अर्धरात्रि में पर पुरुष के पास जाए। एकटा पतिव्रता नारी अपना पति के बड़ प्रेम करै छै, बहुत ज्यादा प्रेम, रोज अपना पति के चरणामृत लऽ के पीबै छै। एक बेर हुनकर पति विदेश जाय लगलै। जखन पति विदेश जाय लगलै तऽ पतिव्रता नारी अपना पति के कहलखिन स्वामी आब ते अहाँ जा रहल छियै विदेश, काल्हि से चरण ककर धोबै, ककर चरणामृत? हुनकर पति की केलखिन, बाजार से फोटो बना के आनि देलखिन। कहलखिन फोटोए के ऊपर जल चढ़ा के पी ले, बुझबै हम ही छियै। पति गेलखिन विदेश, रोज फोटो के पूजा करै छै। आब असली पति 3 साल में एलखिन, दरवाजा पे खड़ा छथिन और ओ नारी फोटो के पूजा में मग्न छै। पति जिन जिन खटखटा रहल छथिन, खोलू हम आबि गेलहुँ, और ओ फोटो के पूजा में मग्न छै। पति के भेलै शंका, पति बेहोश पड़ि गेलखिन। जखन फोटो के पूजा भऽ गेलनि, ओ पतिव्रता नारी बाहर एलखिन तऽ देखलखिन बेहोश। तुरंत प्रणाम केलखिन, कहलखिन हे प्रभु, अगर सपनों में भी हम अपन पति के सेवा केने हेबै तऽ हमर पति के जल्दी खड़ा कर दियौ। तुरंत भगवान प्रकट हो गेलखिन, कहलखिन देवी अहाँ फोटोओ में अपना पति के सेवा केलहुँ, लिया कि हम आशीर्वाद प्रदान करै छी। एहन पतिव्रता नारी के जीवन होना चाहिए। एक से एक उदाहरण देलखिन कन्हैया। ताहि पर गोपी कहै छथिन हे कन्हैया, तखन से जे अहाँ पति पति कहै छियै, केवल स्त्रीये टा के पति नहि होइ छै सरकार, पुरुषो के पति होइ छै। जै पति के अहाँ समझै छियै पति, ओ मात्र शरीर टा के पति होइए, स्त्री के शरीर के पति। स्त्री और पुरुष दोनों के प्राण पति तऽ कियो और छथिन। तुम हो एक अगोचर सबके प्राण पति, स्वामी सबके प्राण पति, कि सभी भी मिलो दया तुमको मैं कुमती। सबक प्राण पति ते अहाँ छी। एहन पति हमरा नहीं चाही जे किछु दिन संग में रहा, फिर छोड़ दिया। ऐसे बर नहीं चाहिए, गोपी कहै छथिन, ऐसे बर नहीं चाहिए जो जन्मे और मर जाए, बर तो चाहिए गोपाल जी जो चुरलो नाम अमर रह जाए। हमरा ते हरि गोपाल जी बर चाहिए, भगवान चाहिए जे बरसे, जे बरसे हमर उद्धार। एहन बर के पेलखिन त मीरा जी, मेरो तो गिरधर गोपाल दूसरो नहीं कोई, जाके सिर मोर मुको मेरो पति सो। जिनका सिर पे मोर मुकुटिया हमर पति से छै। भगवान श्री कृष्ण सबके जखन परीक्षा लऽ लेलखिन कहलखिन आब हम अहाँ संगे रास कल, हम अहाँके परीक्षा लै छलहुँ। दुई दुई गोपी बीच बीच माधव भई, दू दूटा गोपी के बीच में एक एक टा माधव भऽ गेलखिन। भगवान गोपी संगे बड़ा सुंदर रास करऽ लगलखिन। ध्यान देबै, रास चलि रहल छै, जखने रास भऽ रहल छलै ने तऽ गोपी के अभिमान भऽ गेलै, हम एतेक सुंदर छी जे भगवान हमरा संगे रास कऽ रहल यऽ। आ केखनो अगर सुंदरता पर घमंड भऽ जाय तऽ बुझियौ अहाँके विनाश समय आबि गेल यऽ। गोरे रंग पे ना गुमान का, गोरे रंग तेरा ढल जाए। सुंदरता पे अभिमान नहीं करना चाहिए। गोपी के गोरा चेहरा सुंदरता के अभिमान गले, हम एतेक सुंदर छी जे भगवान हमरा संगे रास कऽ रहल, नृत्य कऽ रहल। भगवान राधा रानी के कहलखिन चलू, इनका सबके अभिमान भऽ गेलनि। आ जतऽ अभिमान रहै छै ओतऽ भगवान नहि रहै छै। राधा रानी के लऽ के भगवान चलि गेल। रास्ता में राधा रानी के सेहो भऽ गेल। राधा रानी कहलखिन कतेक दूर हमरा पैदल चलायब, हमहूँ चले चले थाकि गेलहुँ। भगवान कहलखिन थाकि गेलहुँ तऽ हमरा कन्हा पर बैसब। राधा रानी कहलखिन बैसा लेबै तऽ बढ़िए हेतै। भगवान झुकलखिन राधा रानी के कन्हा पर बैसेबै लेल। जखने राधा रानी प्यार के उठबै छथिन तऽ भगवान राधो रानी के छोड़ि के चलि गेलखिन। राधो रानी लग से अंतर ध्यान भऽ गेला। जखने अंतर ध्यान भेलखिन आब गोपी राधा रानी सब कनि रहल छथिन भगवान के याद में। हमर कन्हैया हमरा छोड़ के कतऽ चलि गेला। हे नाथ रामान पृष्ठ, रामान पृष्ठ, क्वासी क्वासी माधुर। हे नाथ, हे रमन बल्ला, कतऽ चलि गेलहुँ? एक में दर्शन दिया ने गोविंद। पुनः पुलीन मागत्य कालिना कृष्ण भावना संवेता जगु कृष्णम तदागमनम कांक्षिता। जमुना के किनारे एलखिन हँ, जमुना के किनारे आबि के तकै छथिन, सगरे तकलखिन गोपी, पीपल पेड़ से पुछलखिन, तुलसी पेड़ से पुछलखिन, तखन कतौ नहि मिललै। जमुना के किनारे आबि के कहै छथिन, रोकरिया जाका कत नुकेला, राधा ताके बटियाना, रोकरिया कत नुकेला, रो रो मोहना कत नुकेला, रो रोकरिया जाका कत नुकेला। मथुरा ताक वृंदावन ताक, मथुरा ताक वृंदावन ताक, मथुरा ताक वृंदावन ताक, और कदमा के गछिया करिया, कदम गछिया रोकरिया जाका कत नुकेला, राधा के बटियाना। भगवान नहीं मिललखिन त जमुना छिए भक्ति के देवी। जा संसार में भगवान के कतौ तक लेबे, जब जमुना महारानी के आश्रय नहीं लेबे तबे गोविंद नहीं मिल सकैया। जमुना के आश्रय लेलखिन हँ और शरद पूर्णिमा के रात्रि में अर्ध पहर के समय में कृष्ण मिलन के कामना से, मिलन के कामना से गोपी भक्ति रूपी अनुष्ठान के लिखिन, मंगल गीत के लिखिन। ओहि गीत के भागवत में गोपी गीत कहल गेलै है। भागवत में चारिटा गीत छै, रुद्र गीत, गोपी गीत, वेणु गीत और भ्रमर। ई चारिटा गीत भागवत के अंदर में छै। ई चारिटो के बहुत महत्व छै। जेमे गोपी गीत के जे कियो आशा आश्रय लो लिया उनका अयो गोविंद के प्राप्ति है। और गोपी सब जे अनेक श्लोक में गीत गेलखिन हँ, गोपी गीत अमेत सुन ओ गोपी गीत के वहाँ से होगा। जयति तेधिकम जन्मन ब्रज श्रेयत इंदिरा सस्वदत्रयी दैतदीसता दीक्षुतावका त्वयि धृता वीरयो सीता। तृण चरानुगम श्रीनिकेतनम् फलार्पितम् ते पदाम्बुजम् कुरुनुकुचे सुरा कथामृता तात जीवन कविभिरीडिता कल्मषापह श्रवण मंगल श्रीमदा तथा भुवि गुणन्ति भूरिदा जना भूरिदा जना जयति तेधिका जन्मना व्रज प्रयत इंदिरा शाश्वत जयति तेधिका जन्मना व्रज प्रयत इंदिरा शाश्वत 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 अनेक श्लोक में गेलखिन हैं गोपी जाहिमे एहि गीत में गोपी कहलखिन कि भगवान से की कहि रहल छथि, एहि गीत के भाव की छी, एहिमे की छुपल छै। एहि गीत में गोपी ई श्लोक में गीत गाबि के कहलखिन हँ भगवान से, हे गोपी जे अहाँ एहि ब्रजभूमि में जन्म लेलहुँ ते ब्रजभूमि स्वर्ग से सुंदर बनल या। हे गोपाल ई वृंदावन में बसी कले इंदिरा लक्ष्मी तरसे या जे हमरा वृंदावन में वास ते वृंदावन में हमर वास है। हे गोविंद अहाँ हमरे छोड़ के चलि गेलहुँ, अहाँ किया हमरा छोड़ के चलि गेलहुँ। हे गोपाल अगर एहि तरह हमरा छोड़ के जाय के रहा तो हमरा से प्रेम किया गेल, ऐना विरह के आग में जलेवा के रहा त कालिया नाग से हमरा किया बचे। ब्रजमंडल में जे आग लागल रहे दवाग्नि अपने क्रिया पान केलहुँ, अजगर के मुंह में हम सब गेल रहो, हमरा मरऽ दैतहुँ किया हमरा अजगर के मुंह से बचे। हे गोपाल अहाँ के लेल हम नहीं कनै छी, हम त अहाँके चरण के लेल कनै छी। प्रणत देना पाप क्षण त्रीन चरानुगम श्रीनिकेतनम। हे कन्हैया, जे शरणागत होइ छै ने, हुनकर संकट दूर करे के लेल अहाँके चरण काफी छै। पाप के चरण आकर्षण करैया, तीर्ण के चरण करे वाली गाय अनुगमन करैया, लक्ष्मी के घर जे छै से अहाँ के चरण छी। ओ चरण के आशा हमरा भेटल, ओ चरण कतेक दर्द होइत अहाँके चरण में। हे कन्हैया, हम एहि लेल नहि कनै छी जे अहाँ हमरा छोड़ि के चलि गेलियै। अहाँ सोचैत आयब कन्हैया जे हमर मोन निर्मल नहि छै ते अहाँ हमरा से छोड़ि के गेलहुँ। तऽ मानलहुँ हमर मोन निर्मल नहि छै, दशरथ के मोन तऽ निर्मल रहे ने। राम राम कही राम कही राम राम कही राम, तनु पर हरि रघुवर विरा राम। दशरथ जी के निर्मल जे मोन रहे, ओ निर्मल मोन के अहाँ तोड़ि देलियै। अहाँ तऽ दशरथो के छोड़ के चलि गेलियै। अहाँ के याद में राम राम कह के दशरथ के प्राण चलि गेलै। अहाँ तेहन छी। हे कन्हैया, अहाँ सोचैत है दशरथ जी ते राम के बिना एको पल जीवित नहीं रहले, ई गोपी सब हमरा बिना एखन तक जीवित कोना आया। जेना अशोक वाटिका में सीता जी रहलखिन ने, तेना हम छी। अशोक वाटिका में सीता जी अपन प्राण के त्याग चाहलखिन, जखने प्राण के अंत कर चाहलखिन तो हनुमान जी महाराज प्राण बचेबै के लेल आबि गेलखिन पहरेदारी करे के लेल। नाम पहारू दिवस निशी ध्यान तुम्हार कपाल लोचन निज पद जंत्रिता प्राण जाहि के बाद। जानकी जी के प्राण जाय के समय एलै ने, अशोक वाटिका में प्राण त्याग चाहलखिन ने, तो हनुमान जी पहुंच गेलखिन पहरेदार। हनुमान जी राम के चरित्र सुने वाला, अहाँ के कथा सुने वाला गेलखिन। और एक कन्हैया, अहाँ के कथा जे हैया तब कथामृतम तप्त जीवना कवि भीरिता कर्म सप श्रवण मंगल श्रीमद भुवि गृह्णन्ति ते भूरिदा जना। हे कन्हैया, अहाँ के कथा जीवन के अमर बना दी छी। अमर तत्व के प्रदान करैया, तमो गुण के नाश करैया, सब कवि गनैया, अहाँ के कथा से कलमस के नष्ट हो जाइए। एक कन्हैया हम चाहे छी हमर निगोरा प्राण शरीर से निकल जाए, हम मर जाए, हमर शरीर के अंत भ जाए, लेकिन जखने प्राण अंत करऽ चाहे छी ने त कियो अहाँ के कथा सुनाबै के लेल बैस जाइए। अहाँ के कथा एहन या जे प्राण शरीर से नहीं निकल। हे कन्हैया अगर अहाँ के छोड़ के जाय के रहे हमरा, किया प्रेम केलहुँ हमरा से? हे गोविंद अहाँ सोचित है ई गोपी हमरा लग आयल त की छोड़लक हमरा लेल, अहाँ लेल की छोड़ के नहीं हम एलहुँ अहाँ पास, अहाँ के लेल हम अपन पति के छोड़लहुँ, पुत्र के छोड़लहुँ, संपत्ति के छोड़लहुँ, समाज के छोड़लहुँ, रिश्तेदार के छोड़लहुँ, सबसे रिश्ता तोड़ के छोड़ के अहाँ शरण में एलहुँ, अहाँ हमरे छोड़ के चलि गेलहुँ। लेकिन हमर बात सुन लिया कन्हैया, अगर अहाँ दर्शन नहीं देबै ने त ई गोपी जमुना में कूद के अपन प्राण के अंत कऽ देती। जखन गोपी अपन प्राण के अंत कर चालखिन ने, भगवान सोचलखिन आब अगर दर्शन नहीं देबै त ई गोपी प्राण त्याग देती। जखने जमुना में शरीर त्याग चाहलखिन भगवान प्रकट भ गेलखिन। बोलिए कृष्ण कन्हैया लाल की। गोपी कहै छथिन हे गोपाल अहाँ हमरा छोड़ के किया गेलहुँ, ई बात बताउ पहिने। भगवान कहलखिन छोड़ के एहि लेल गेलहुँ, जे चीज मनुष्य के आसानी से भेट जाए ओकर वैल्यू नहीं समझै छै। जे चीज तकै में लोक के गामे गाम बौआ पड़ते औना पड़ते ओकर वैल्यू समझै छै, आ जे चीज आसानी से भेट जाए ओकर कीमत नहीं समझै छै। हम अहाँ के पास आबि की गेलहुँ, अहाँ संगे रास करेला अहाँ के अभिमान भ गेल। बोलिए ने, कहिएगा यहाँ आएगा तब कैसे लगेगा। भगवान कहलखिन अहाँ संगे हम रास करऽ लगलहुँ तऽ अहाँ के अभिमान भ गेल। हम एतेक सुंदर छियै, एक कन्हैया हमरा संग रास कर। गोपी कहलखिन प्रभु हमरा क्षमा कर दिअ, हम अपराधी छी। अभी नहीं सुनिए, यहाँ बुला करके लाओ तब लगेगा गाना। कन्हैया कृष्णा पहले यहाँ पर आ जाओ, उसके बाद में गाना बजेगा। यहाँ आ जाओ। एक के बाद भगवान कहलखिन चिंता नहीं करू, एतेक देर रास होते आब महारास करब अहाँ संगे। एहि महारास में कामदेवो एलखिन हँ, एहि महारास में भगवान शंकर एलखिन हँ, गोपी बन के गोपेश्वर नाथ महादेव जी से पड़लनि हँ। आ महारास शुरू हो गेल। पूर्णिमा की रात हाथों में हाथ, हाथों में हाथ, राधा संग नाचे गोविंदा। आ जाओ कृष्णा। हाथों में हाथ, हाथों में हाथ, नाचे रे, नाचे रे, राधा नाचे रे। और क्या? श्री राधे। सब ताली बजाते हुए रास का उत्सव में वहीं से। रास रचो है, रास रचो है, कमला किनारे श्याम रास रचो है। रास रचो है, रास रचो है, यमुना किनारे श्याम रास रचो है। राधा नाचे कृष्णा नाचे नाचे गोपीना। राधा नाचे कृष्णा नाचे नाचे गोपीना। मेरो मन बन गयो पावन वृंदावन। अरे रस रचो है, रस रचो है, यमुना किनारे श्याम रास रचो है। रास रचो है, रास रचो है, यमुना किनारे श्याम रास रचो है। बोले रास बिहारी सरकार की। रास में कोनो गोपी थकि जाइ छलखिन तऽ भगवान चरणो दबेबऽ लगै छलखिन। बड़ा सुंदर रास चल रहल यऽ और आप झांकी के माध्यम से हम अहाँ रास उत्सव मनाबी। पीने छी तऽ कनि एकटा ढिलमारा मुसमारा दवाई आनि कऽ पीब लिअ, ओ पचि जायत तऽ भगवान जे केलखिन से करबै। नहि तत् समाचरे जातु मनसा पिहानिस्वर नस्नोटम रुद्रो विषम। भगवान शंकर विषपान केलखिन तऽ अहूँ गिरी मोरा करे पुकार, पर तू नहीं आया सावरे। इजी मोहि केवल तेरी आस। मोहि केवल तेरी आस, आस सवरिया। मोहि केवल तेरी आस। अरे एक दिन श्री कुंवर राधिका मुरकुटी आई जी, राधिका मुरकुटी आई। के मतलब काल्हि कथा के विश्राम दिवस छी, अंतिम दिन के कथा। काल्हि रुक्मणी कृष्ण के विवाह और सुदामा चरित्र भागवत के विश्राम दिवस अंतिम दिन के कथा भी अगर लोग सुन लिया तो हुनका सातों दिन के कथा सुने के पुण्य प्राप्त हो जाइ छै। तऽ काल्हि खन तऽ पूरा उत्साह उमंग के संगे नया नया वस्त्र पहिर के आब, या तऽ काल्हि भगवान श्री कृष्ण के विवाह कथा के माध्यम से मनायब और दिन जे कोलका छै से राम के विवाह के दिन छै। तऽ राम जानकी विवाह महोत्सव सेहो छियै और कथा के माध्यम से कृष्ण जन्म महोत्सव मनायब। जिनका जे भार अनबाक हुए, जे दान करबाक हुए, विश्रामो छियै कथा के और विवाहो छियै। तऽ जिनका जे काल्हिखन दान करबाक हुए, वस्त्र, सोना, चांदी, रुपया, पैसा, अन्नदान, चौकी, पलंगरी, फ्रिज, कन्यादान में जे जिनका दान करबाक हुए ओ कऽ सकै छियै। तऽ हेतु काल्हि अंतिम दिवस के कथा सब सुनले। श्री राधे। विक्रीडितं व्रजवधूविरीतं च विष्णु श्रद्धाविन्तो शृणुयात् तवर्णये दया भागवत भक्तिं परा भगवती प्रतिलभ्य कामं द्रोमाश्रय प्रणोत्य चिरेण धीर। ई रास के कथा के जे जीव सुनैया उनका मन से काम वासना दूर हो जाइ छै। ते तू रास लीला सुन, रास के प्रसंग के सुनना चाहिए। कन्हैया के रक्षा करे के लेल नंद बाबा दुर्गा भगवती के पूजा केलखिन। हे माता दुर्गा, हमर कन्हैया के रक्षा कर, ऐ गोविंद के। गोविंद के रक्षा करवे। कंस तीनटा राक्षस के भेजलखिन कृष्ण के मारे के लिए, शंखचूड़, मायासुर और अरिष्टासुर। तीनों राक्षस के उद्धार केलखिन हँ गोविंद। एक बाद केसी नाम के राक्षस एलै, केसी राक्षस के केस पकड़ के जमुना घाट पर पटक देलखिन। केसी राक्षस के गोविंदाय नमो नमः भ गेलै। आप नारद जी गेलखिन कंस के पास। नारद जी कहै छथिन, हे भोजराज कंस, कनि बेस देबै। हाँ हाँ साउंड जी बेस। हे भोजराज कंस, आहा कहिया कृष्ण के मारब। कृष्ण बलराम 11 वर्ष के भ गेलखिन हँ। कंस कहै छथिन नारद जी से, हे नारद जी, हम जे राक्षस के भेजलहुँ ने कृष्ण के मारे के लेल, कृष्ण तो ओहि राक्षस के चटनिए बना दै छै। आब कोना के हम कृष्ण के मारे। नारद जी कहलखिन, अहाँ एकटा काज करू, धनुष यज्ञ के आयोजन करू। ओहि धनुष यज्ञ में सबके आमंत्रित करू, ओहिमे कृष्ण बलराम के सेहो आमंत्रित करू। दुश्मन अगर घर में आबि जाए तब मारने आसान हो जाइ छै। अहाँ क्रूर के पठा दियौन रथ लऽ के कृष्ण बलराम के। अक्रूर जी रथ लऽ के कृष्ण बलराम के अनै के लेल जाइ छथिन। गच्छ नंद व्रजम तत्र सुतावानक दुंदुमे आसाते ताविहानेन रथेन नयमाचिरम। गेलखिन अक्रूर जी वृंदावन। जखने मथुरा से वृंदावन में एलखिन अक्रूर जी, कृष्ण बलराम गैया चरा के घर जाइ छलखिन। कृष्ण बलराम जे अक्रूर काका के देखलखिन रथ पर, तब प्रणाम केलखिन जाके। अक्रूर के आंख से आंसू जा लगल। जे बच्चा हमरा प्रणाम करैया तकरा हम मरवावे ले लग जाए। अक्रूर जी के लौके कृष्ण बलराम अपना घर एलखिन। जखने घर एलखिन तब पूरा वृंदावन में समाचार पहुंच गेले कि ओ परदेसी एलखिन हाँ कृष्ण बलराम के लो जाए। सब ब्रज के गोपी दौड़ के एलखिन नंद बाबा के और विधाता के कहलखिन गोपी, अहो विधाता न कचित दया संयोज मैत्र्या प्रणयेन देना ताशा कृतातन विहुन रक्ष पार्थकम विक्रीडितम ते अवर्कचेष्टितम तथा। हे विधाता, अहूं के कनियो दया नहीं आयल। जे कृष्ण से हम प्रेम केलहुं ओहि कृष्ण के हमरा से दूर करे के लेल आबि गेलहुं। कतेक क्रूर छिया हम आइ बुझलहुं। अक्रूर जी लग गोपी सब एलखिन, यो पाहुन अहाँ के की नाम छी? अक्रूर जी कहलखिन हमर नाम अक्रूर य। गोपी कहलखिन बस अहाँ के नाम अक्रूर नहीं, अहाँ के नाम क्रूर होना चाहिए। जे कृष्ण से हम प्रेम केलहुं ओकरा हमरा से दूर करे लेलहुं। हाँ, ब्रज के गोपी रथ के नीचा सुत रहलखिन। आए अगर कृष्ण जेथिन तो हमरा ऊपर रथ चढ़ा के जेथिन, हमर प्राण ल के जेथिन। इमहर मैया जसोदा जखने सुनलखिन हमर कन्हैया जइया हमरा छोड़ के मथुरा, मैया जसोदा कहै छै कन्हैया अरे बेटा आए हमरा पता चलि गेल अहाँ हमर बेटा नहीं छी, अहाँ पर हमर कोनो अधिकार नहीं है, जाओ अहाँ के हम नहीं रोकब। अहाँ के की तकलीफ या वृंदावन में जे ए वृंदावन छोड़ के जा रहल छी। भगवान कहै छथिन मैया हमरा कोनो तकलीफ नहीं। कलकिन चाहे लेल जाइ छी, मटकी फोड़े के कारण हम अहाँ के उखड़ से बांधि देलहुँ। अरे औकात का हमर जे एकटा मतली मटकी के बदला अहाँ के बांधि देलहुँ। कन्हैया ई जसोदा के आंगन में कैल से के नृत्य करते, कैल से ई जसोदा ककरा माखन रोटी खुएते। कन्हैया मैया जसोदा बहुत समझे। भगवान मैया के कहलखिन मैया अहाँ चिंता नहीं करू, हम आइ जाइ छी और परसू आबि जायब। एतऽ बरस भरि के लेल जाइ छथिन भगवान और कहलखिन परसू आबि जायब। मैया के समझा के भगवान निकलखिन महल से, एलखिन बाहर तो देखलखिन रथ के नीचा गोपी सुतल। गोपी कहलखिन जाओ ने अहाँ के रुकने छी, लेकिन जाइ छी तो पहिने हमरा प्राण नेने जाओ, हमरा तड़पै के लेल एहि वृंदावन में नहीं छोड़ू, हमरा ऊपर रथ चढ़ा दिअ, ओहिके बाद अहाँ कतौ जायब, हम नहीं रुकि सकै छी। भगवान समझलखिन लेकिन कियो गोपी समझे के लिए तैयार नहीं। राधा रानी के कहलखिन, हे किशोरी जी, ई गोपी नहीं जनै छी हम एहि दुनिया में किया एलहुं, अहाँ तऽ जनै छियै, अहाँ समझा दियौ। सबके समझेलखिन। ताबे में जसोदा दौड़ के ले, अरे कन्हैया, काल्हि से ई जसोदा ककरा श्रृंगार करते, ककरा सजेते, कन्हैया नहीं जाओ। भगवान मैया के पकड़ के जे घर में कन्हैया सुते छलखिन ओहि घर में बैसा देलखिन और आए वृंदावन से भगवान अपना बाल सखा सब संगे मथुरा जाइ छथिन। जा रहे हो तो जाओ, ब्रज छोड़ कर, सबका दिल तोड़ कर, प्रेम ब्रज सा कन्हैया नहीं पाओगे, नहीं पाओगे। सबके छोड़ के गोविंद जय छथिन, विदाई लऽ रहल छथिन। आ जाइए। कृष्ण लेते हैं, कृष्ण लेते हैं ब्रज से विदाई कि मैया मोहे याद ना करे। मैया मोहे याद ना करे, बड़ी महंगी, बड़ी महंगी पड़ेगी जुदाई की मैया मोहे याद ना करे। धनुष यज्ञ की आई खबरिया, धनुष यज्ञ की आई खबरिया, जाना पड़ेगा मथुरा नगरिया, ये दिल तो, ये दिल तो कैसे सहेंगे जुदाई की मैया मोहे याद ना करे। कि मैया मोहे याद न करे। रथ को पकड़ कर, रथ को पकड़ कर राधा रोए। रथ को पकड़ के बाबा रोए। सखियां खड़ी हैं रस्ता रोके। सखियाँ खड़ी है रास्ता रोके। ग्वाला देते हैं, ग्वाला देते हैं रो रो के जुदाई की मैया मोहे याद न करे। ग्वाला देते हैं रो के जुदाई की मैया मोहे याद न करे। कृष्ण लेते हैं ब्रज से विदाई की मैया मोहे याद न करे। कि मैया मोहे याद न करे। मैया मोहे याद न करे। कि मैया मोहे याद न करे। बड़ी महंगी, बड़ी महंगी परेगी जुदाई की मैया मोहे याद न करे। सब भगवान के कहलखिन, लेकिन भगवान नहीं मानलखिन। सबके समझा के रथ में बैस के मथुरा के लेल विदा भऽ गेलखिन। भगवान के संगे भगवान के सखा छथिन। जखन भगवान के सखा मथुरा नगर में प्रवेश केलखिन तऽ रास्ता में कन्हैया के कहलखिन, कन्हैया अहाँ के मामा राजा यऽ और हम सब गाय चरवाहा, ई फाटल वस्त्र पहिर के कोना के अहाँ मामा लग जायब, कतौ वस्त्र के व्यवस्था कऽ दिअ। जमुना के किनार में धोबी सब कंस के वस्त्र धोइ छै। धोबी के जे कृष्ण देखलखिन तऽ धोबी के कहलखिन, मामा हो, हो मामा। धोबी कहै छै, जान न पहचान ये कौन सा आया मथुरा में नया मेहमान मामा कहने वाला, ई के छियै? जे घर में मामा गाम होइ छै ने, ओहि गाम में सब मामे बनि जाइ छै। आ मामा मामा कहि के ककरो घर में घुसि जाउ, खा पियो। जे घर में, जे गाम में अहाँके समधियाना होइ छै तऽ समधि होइ छै एक आदमी के, भरि गाम समधि समधि कहलक। सार होइ छै एक आदमी के, भरि गाम के लोग ओकरा कहलक मार सार, भरि गाम के सार भऽ जाइ छै। तऽ कन्हैया कहै छथिन धोबी के, अहाँ नहि चिन्हलहुँ, हम कंस के भागिन कृष्ण छी। कंस मामा भेल तऽ अहूँ मामे छी ने। धोबी कहलखिन, अच्छा जो जो अहाँके मामा बड़ा स्वागत के इंतजार कऽ रहल यऽ, तैयार करियै स्वागत करी लेल, जाउ जल्दी। कृष्ण कहै छथिन, कोना के जायब, हड़बड़ में गड़बड़ भऽ गेलै, फाटल पुरान कपड़ा पहिर के आबि गेलियै, ई वस्त्र दऽ दियौ ने, हमर सखा सब पहिर लेतै। धोबी कहै छै, अरे गाय चरवाहा, जीवन भरि गाय चरेला, आ पहिरमा राजा महाराजा के बस जखन नहीं देलखिन भगवान तेना के चाट मारलखिन धोबी के जे गर्दन कटि गेलै हाथे से आ कटि के जमुना में खसलै। एकेटा धोबी का गर्दन कटलै, डर के मारे सब धोबी भाग गेलै। हरो भाग रो भाग रो, एकरा हाथे में तलवार फिट छै। सब धोबी भाग गेलै। जिनका जे वस्त्र पहिरबाक रहे से वस्त्र पहिर लेलखिन। आब कंस रहे मोटगर डटगर, हिनका सन कंस के वस्त्र कहूं 1.5 फुट्टा जवान कहते, पतर सुट्टा आदमी कहते। ओ जे वस्त्र पहिरलखिन कहुना कहुना का तो ओही में झपा गेलखिन। आब एतेक नमहर वस्त्र पहिर जे जाइ छै तऽ रास्ता सफाई केने जाइ छै, खर पतार लागल। भगवान के सखा भगवान के कहलखिन कन्हैया वस्त्र तऽ बड़ सुंदर छै लेकिन रोड सफाई केने जाइ छै, एकरा छोटा करवा दियौ। भगवान कहलखिन चिंता नहीं करू। भगवान एकटा दर्जी के घर एलखिन, कृष्ण के भक्त रहथिन। दर्जी भगवान के सखा के वस्त्र छोटा कर कहलखिन एतेक सुंदर वस्त्र पे आब एकटा चीज की कमी छै। भगवान कहलखिन कोन चीज? कहलखिन गर्दन में माला। कहलखिन ओहो भऽ जेतै। ततः सुदामनो भवनम माला करस जगबंधु। सुदाम नाम के माली भगवान के सखा के लिए माला बनाए। लाले लाले बेजंती के माला बने लो गर्दन लगा लिया। लाले लाले बेजंती के माला बने। जगदाता हम सब धिया पुता जगदाता, अहाँ नहि करबै तऽ के करतै दाता? अपने अपने शरण में हमरा लगाबू यौ कन्हैया, अपने शरण में। लाले लाले बैजंती के माला बनेलो गर्दन लगा लिया। लाले लाले बैजंती के माला गर्दन लगा लिया। ए कन्हैया ई माला धारण करू। सुदाम नाम के माली भगवान के सखा के माला पहिरा देलखिन। कहलखिन एतेक सुंदर माला पे एकटा चीज के कमी छै। कथी कथी के कमी छै यौ? चंदन के। चंदन का। कुबजा रात में सपना देखने रहते, भगवान मेरे घर आए थे या मैंने सपना देखी थी या मैंने सपना देखी थी, भगवान मेरे घर आए थे। चंद चंदन की कटोरी है, माथे पे तिलक रोली है। ये रात भी ढलने वाली है, ये रात भी ढलने वाली है। भगवान मेरे घर आए थे। कुब्जा स्वप्न देखलखिन, ओ स्वप्न सत्य भऽ गेलै। सुबह कुब्जा हाथ में चंदन के कटोरी लऽ के जाइ छलखिन। भगवान पूछ देलखिन, हे सुंदरी, एहन सुंदर चंदन के कटोरी लऽ के कतऽ जाइ छी? कुब्जा के ते पूरा मन गदगद भऽ गेल। कुब्जा हाथ जोड़ के कन्हैया के कहलखिन, हे गोपाल, हमरा जीवन में पहिलुक एहन दिन यऽ जे हमरा से केओ बात करऽ चाहलक। हम देखे में एते कारी छी, कुरूपनी छी, हम जखन रास्ता से चलै छी तऽ लोग मुंह कान झेपे जे कुब्जा जा रहल छी कुरूप। हमर नाम सैरेंद्री, 3 जगह से कमर टूटल यऽ, लोग हमरा कुब्जा कहैया, त्रिवर्का कहैया। हमर मुंह कान सुंदर नहीं है, लेकिन हमर हाथ के घिसला चानन कंस महाराज के प्रिय छे। भगवान कहलखिन, कंस के बाद में लगा पहिने हमरा और हमर सखा के लगाओ। सब सखा के लगलखिन, भगवान के लगलखिन। भगवान के सखा कहलखिन, फ्री के चंदन घिसा रघुनंदन, फ्री के चंदन है तऽ भरि माथ लेपने जाइ छियै। कहलखिन एकरो किछु दऽ दियौ आशीर्वाद। जे कुब्जा टेर रहथिन एना के, भगवान एकटा हाथ कमर पर देलखिन, एकटा हाथ एना के पकड़लखिन, खींच देलखिन। ओ कुब्जा सीधा भऽ गेलखिन, जे कुरूपनी रहथिन ओ परम सुंदरी बनि गेलखिन। भगवान आगा एलखिन, धनुष यज्ञ में करेन बामेन सलील मुक्त धृतं सर्जं जंतान पश्यताम। बम्मा हाथ में धनुष के उठेलखिन, जतेक देर में पलक गिरै छै ओतेक देर में धनुष के 3 टुकड़ा कर देलखिन। और आगा बढ़ला, कुबलिया पीर नाम के हाथी रहे, ओहि हाथी के दांत निकालि लेलखिन और ओहि दांते से हाथी के मारि देलखिन। कंस के पता चललै धोबी से वस्त्र लऽ लेलक, धोबी मरि गेल, माली से माला पहिर लेलक, कुब्जा से तिलक लगा लेलक, ओ कुब्जा परम सुंदरी भऽ गेल। महादेव जे धनुष देने रहै ओ धनुष टूटि गेल। धनुष देने रहथिन तऽ महादेव कहलखिन, जे धनुष तोड़त ओहे अहाँके मारत, जे दिन धनुष टूटत ओ दिन कंस अहाँके आखिरी दिन है। आब हमर जाय के समय आबि गेल। कंस के घबराहट होबऽ लगलनि, सेना के लगा देलकै, अरे जागो। कन्हैया युद्ध भूमि में पहुंच गेलखिन। चाणूर मुष्टि कृष्ण के ललकारा लगलनि, ए चलू हमरा से युद्ध करू। भगवान कहै छथिन, हमरा लड़ल नहि अबै। चाणूर मुष्टि कंस के सेनापति रे, कहलखिन लड़ल नहि अबैया तऽ हम जे एतेक सेना के भेजने रहियै राक्षस सबके से कोना मरले? कन्हैया कहलखिन, ओ सब तऽ मरले से जाइ छला मथुरा से, हम तऽ उठा के नचा नचा के फेकैता छलियै, हम मारे कहाँ छलियै, खाली नचेबै छलियै। कहलखिन बात बनेने क्यों अहाँ से सीखा करिए। आ चाणूर मुष्टि कहलखिन चल युद्ध करू हमरा से। चाणूर कृष्ण के पकड़ लेलखिन आ मुष्टिक बलराम के। चाणूर के पकड़ के भगवान उड़ेलखिन, उड़ उड़ा के पटक देलखिन पृथ्वी पे गोविंद। अब मुष्टि के छाती पर चढ़ी के बलराम जी तेहन मुक्का मारलखिन जे मुंह बाट रक्त निकलऽ लगलनि। मुष्टि के सेहो गोविंद चानूर मुष्टि मरि गेल। कंस के घबराहट बढ़ गेल। कृष्ण गेलखिन हँ और जाके कंस के सिंहासन पर चढ़ के कंस के केस पकड़ के खींचऽ लगलखिन। जखन कंस के केस पकड़ के खींचलखिन हँ त कंस कहै छथिन, अरे कृष्ण केस छोड़ू, हमरा दर्द भऽ रहल यऽ, छोड़ू। भगवान कहै छथिन, मामा आइ अहाँके केस खींचै छी तऽ अहाँ कहै छियै दर्द भऽ रहल यऽ। मामा जाके पग नहीं फटे बिबाई, सो कहाँ जाने पीर पराई। मामा आइ अहाँके केस खींचलहुँ तऽ कहै छियै दर्द भऽ रहल छै। माता देवकी के जे अहाँ केस खींचने रहिए, रथ में बैसल रहे, आकाशवाणी भेलै तऽ कि देवकी के दर्द नहीं भेल हेतै? मामा अहाँके खेल तऽ ओही दिन हम समाप्त कऽ दैतहुँ जे एतऽ ई संसार में एलहुँ, लेकिन बड़बड़ लीला करवा के रहै। और रिश्ता में हम मामा छी तैयो लग के एखन तक बचल छलहुँ। मामा जय देवकी के केस पकड़ के खींचने रहिए, वही देवकी के आठम लाल केस खींचे के बदला केस खींचे रहिए पहले। वही देवकी के आठमा लाल बांध के काल आके छाती पर खड़ा। चलू अंतिम समय नजर से नजर मिला लिया जे अहाँ के उद्धार काज तऽ एहन केने छियै मामा, मन करैया बद, लेकिन अहाँ के बद नहि, अहाँ के उद्धार करा। कंस के मारलखिन छाती पर लात, कंस सीढ़ी पर से नीचा में खसलै। के छाती पर चढ़ि के कंस के प्राण के हरण करऽ लगलखिन मारि मारि के। कंस कहै छथिन, आ कृष्ण के कंस के प्राण के अंत भेलै। देवता सब शंख मृदंग बजेला, वासुदेव सुतम देव कंस चाणूरमर्दनम देवकी परमानंदम कृष्णम वंदे जगद्गुरु। नाना हुसैन जे जेल में रहथिन, जेल से बाहर गेलखिन और राजगद्दी पर बैसा देलखिन। जतेक आदमी डर के मारे भागि गेल रह, सबके बजलखिन हँ। नया राजा अबै छै तऽ कारोबारी सब सेहो अबै छै। जतेक कारोबारी मथुरा छोड़ि के चलि गेल रहथिन कंस के अत्याचार से, सब एलखिन हँ। आइ उग्रसेन के राजगद्दी पे बैसेला के बाद भगवान श्री कृष्ण पहिलुक दिन अपना माता पिता के प्रणाम केलखिन हँ। देवकी के अभिवादनशीलस्य नृत्यं पदोपसेविना चत्वारि तस्य वरदन्ते आयु विद्या यशो बलम। अपना माता पिता के प्रणाम केला से, बड़ा के प्रणाम केला से 100टा चीज के प्राप्ति हुई, आयु विद्या यश और बल। भगवान श्री कृष्ण माता देवी और वसुदेव के प्रणाम केलखिन। पहिलुक दिन एक बार जतेक दिन भगवान देवकी से दूर रहलखिन, देवकी अंगुरी पर गिनै छलखिन, आइ हमर बेटा के हमरा से दूर भेना एतेक दिन भऽ गेल। एक एक दिन क 11 वर्ष 56 दिन देवकी बेटा के बिना बिता देलखिन। 11 वर्ष 56 दिन तक जसोदा के पास रहल रहथिन भगवान। एक के बाद कन्हैया गुरुकुल में गेलखिन, पढ़लखिन धनुर्विद्या के पाठ। गुरुकुल में सुदामा संगे मित्रता भेलै। गुरुदेव के जे मरलाहा बेटा रहनि यमराज के पुरी में, संदीपनी गुरु के मरल पुत्र के यमराज पुरी से अनलखिन और पंचजन नाम के राक्षस के मर के भगवान कृष्ण पंचजन नाम के संग के प्राप्ति केलखिन। आए देव की पहलुक दिन अपना हाथ से अपना बेटा के लिए भोजन बनेलखिन। देवकी भोजन बना रहल छथिन और भगवान कहि नहि रहल छथिन। देवकी भोजन लऽ के कृष्ण के गेलखिन खुआबै लेल, कृष्ण किछु नहि बजला। वसुदेव गेलखिन भोजन लऽ के, कृष्ण के देखलखिन कहि नहि रहल छै। अंत में उद्धव के भेजलखिन, उद्धव रहथिन मंत्री। उद्धव पूछलखिन भगवान श्री कृष्ण से, हे कन्हैया, अहाँ के एहि मथुरा में कोनो कष्ट यऽ? कियो किछु कहलक किया? भगवान कहै छथिन, उद्धव मोहि ब्रज बिसरत नाई, हंस सुता के सुंदर कलरव, हंस सुता के सुंदर कलरव और कुंजन छाही। उधो मोहि ब्रज बिसरत नाई। हे उद्धव, हम एहि लेल कनै छी, हमरा वृंदावन के सुख सता रहल यऽ। जखन वृंदावन के सुख के याद करै छी तऽ हमरा लगैया हमर प्राण किया सुरक्षित। उद्धव, हम कतेक पैघ धोखा केलहुँ, अन्याय केलहुँ जे ब्रज गोपी गोकुल के सब नचे खाइत पीबैत हमरा चाहलक, तकरा सबके हम छोड़ि के आबि गेलहुँ। जे नंद बाबा और जसोदा हमर रक्षा के लेल गोकुल के ओतेक संपत्ति छोड़ि के वृंदावन में बसल, हम ते नंद बाबा के छोड़ देलहुँ। उद्धव, जे दिन हम कनियो दूध कम पीबै छलियै ने, मैया जसोदा धैम के बाधि के बजा ले, आइ हमर बेटा के नजर तऽ नहि लागि गेल, आइ हमर बेटा दूध किया कम पीलक। उद्धव, जखन हम मुरली बजबियै ने, हजारों क्या चारों तरफ से घेर लै छै। उद्धव, जे राधा रानी एतेक प्रेम केलक, ते राधा रानी के हम त्याग देलहुँ। मैया जसोदा से झूठ बाजि के एलहुँ, कहलहुँ परसू आयब, आइ बरस बीत गेल। उधर जेना हमरा मैया के याद अबैया, राधा रानी के याद अबैया, गोपी के याद अबैया, जेना हम याद करै छियै तेना तऽ हमरो याद करैत हैत ने। आ एक बेर वृंदावन जाओ और मैया जसोदा, राधा रानी और गोपी के हाल जानू, कोना के हमरा बिना मैया रही। उद्धव कहलखिन प्रभु अहाँ कानूने, हम एखन जाइ छी, साँझ तक वापस आबि जायब। भगवान कहलखिन पहिने जाउ ने, साँझ में आयब कि क्या महीना में आबो तऽ वृंदावन गेला के बाद पता चलै छै। लोक तऽ एतऽ से कहै छै वृंदावन जाइ छी 2 दिन में आबि जायब, और ओतऽ गेला के बाद अबैयो के मोन करतै कि नहि, ओतऽ वृंदावन गेला के बाद पता चलै छै। उद्धव जी रथ सजेलखिन और वृंदावन जाय लगल। जय दिन से भगवान वृंदावन से मथुरा गेलखिन, ब्रज के गोपी भोर में सूर्य उदय लै छलै और वृंदावन के चौराहा पर जाके बैस जाइ छलखिन, आए हमर कृष्ण एता, आए एता। एक एक दिन क के 1 वर्ष बिता देलखिन और बाट निहारै छलखिन। बाट निहारे मेरे श्याम नैना नीर बहे, नैना नीर बहे, आजा आ जाओ मेरे घन श्याम नैना नीर बहे, नैना नीर बहे। एक दिन को के याद ब्रज के गोपी देखलखिन रथ आवे, कहलखिन एहि रथ में जरूर ओ कृष्ण है, लेकिन ओ मैं कृष्ण से बात नहीं करा, ओ कृष्ण हमरा ठेक के गेलै। कलक परसू आयब, बरस बीत गेल, सब ब्रज गोपी झाड़ी में नुका गेल। उद्धव जी रथ लऽ के वृंदावन के चौराहा पर रोकलखिन, तखन चारों तरफ से ब्रज गोपी सब घेर लेलखिन। उद्धव पूछलखिन गोपी से, हम मथुरा से एलहुं हँ कृष्ण के संदेश लऽ के, जसोदा के महल कोन छै? गोपी के छथिन वाह कन्हैया, बरसों बितला के बाद याद एलहुं तऽ अपना नहीं एलहुं, एकटा संदेश भेटल। उद्धव जसोदा मैया के महल कोनो दूर नहीं, ई जे नदी बहि रहल छै ने, ई नदी कोनो और नदी नहीं छियै, ई जसोदा के आँखि के आंसू छियै। जै दिन से कृष्ण जसोदा से दूर भेलखिन, ओहि दिन से जसोदा एतेक कनलखिन जे जसोदा के आँखि के आंसू से एगो नदी बनि गेलै। ई नदी के जतऽ अंत हेतै ने, वएह जसोदा के महल हेतै। उद्धव तऽ सोच में पड़ि गेलखिन, जसोदा एतेक कनलखिन जे एकटा नदी बनि गेलै। उद्धव गेलाह कनैत कनैत मैया जसोदा के पास। जसोदा जे पलंग पर भगवान सुतै छलखिन, ओहि पलंग पर हाथ पंखा लऽ कऽ, एक हाथ में माला लऽ कऽ की कहै छथिन जसोदा, कन्हैया सुति रहू ने लाला। और ओतऽ कन्हैया छथिन ने, कन्हैया के याद में जसोदा पागल बनि गेलखिन। उद्धव जे देखलखिन मैया जसोदा की बात कहे, उद्धव कहै छथिन एहि पलंग पर तऽ केओ अछि ने, तऽ जसोदा सुतेबै छै ककरा? अरे कन्हैया सुतू ने। उद्धव कहै छथिन मैया हम मथुरा से आयल छी। जखने ई बात कहलखिन उद्धव, मैया जसोदा माला फेंक के, पंखा फेंक के, कन्हैया माँ लाला हमर लाला कहाँ या, गला से लगल बेटा बेटा कन्हैया कहाँ। उद्धव कहै छथिन माँ हम अहाँके लाला नहि, हम मंत्री उद्धव छी, कृष्ण के संदेश। जसोदा के वाह रे कन्हैया, आइ समझ गेलो, आइ विश्वास भ गेल, आब जसोदा के पास आनिया। ई जसोदा मटकी फोड़े के कारण उखड़ से बांधि देने रहे, तै लऽ कऽ अहाँ जसोदा से दूर हो गेलो। उधर ई ओहे पलना छियै जे पलना पर कन्हैया सुतै छलै। उधर ई रसोई छियै जे रसोई में कृष्ण के लेल भोजन बनबै छै। उधर हम कतेक निर्दयी माँ छियै जे कन्हैया के हमेशा डांटैत रहै छलहुँ। हमरा डांटे के कारण कृष्ण हमरा से दूर भ गेल। अनेक तरह के दुख के बाद जसोदा बतेलखिन उद्धव जी एक एकटा दुख भरी एक एक दिन जसोदा के कोना के बितले। ई बात उद्धव के कहलखिन। उद्धवो सुन सुन के पागल भ गेलखिन। बहुत दिन ई दुख के कहानी चलले। तब उद्धव कहलखिन हम जाइ छी आब गोपी के पास, कनी गोपियों के हाल समाचार जाना। गोपी के सामने आबै के हिम्मत नहीं भेलनि उद्धव के। गोपी एहन त्यागी छथिन, एकटा गाछ के पीछे में खड़ा भ के उद्धव गोपी के बात सुनै छलखिन। गोपी की बजै छै, एकटा गोपी दोसर गोपी के कहै छथिन स्वप्न में ते कृष्ण जरूर राधा रानी के दर्शन देते थे। राधा रानी कहलखिन ओहि गोपी के हम प्रणाम करै छी जिनका स्वप्न में दर्शन दैया। स्वप्नम पश्यन्ति या कांता धन्यास्ति सखियो सीता अस्माकं तु गते कांते गता निद्रा पिबैरिणी। जे दिन से कृष्ण गेला हने ई निद्रा बैरी भ गेल, ओहि दिन से सुतलौं हने। आप बुझियो नहीं जसोदा एक वर्ष से सुतलखिन और नहीं राधा रानी सुतलखिन भगवान के याद में। और हम 2-4 घंटा कथा होइ छै तऽ घर चलि जाइ छियै सुतै के लेल। जसोदा रानी और राधा रानी एक वर्ष तक सुतबे नहीं केलखिन भगवान के याद में। उद्धव के बड़ा आश्चर्य लगलै। ताबे में एकटा भौंरा भौं भौं करैत गोपी के चरण में खसि पड़लै। गोपी कहलखिन देखू देखू ई भौंरा काला छियै, ई कृष्ण के मित्र बनि गेलै। मधुप की तब बंधो माँ अस्पृशांघ्रिं सपत्न्या कुछ बिलोलित माला कुमकुम शोभिर्ना बतु मधुपतिस्तन्मानिनां प्रसादं यदु सदसि बिडं यस्तु तस्य मीदृक्। गोपी ओहि भौरा के कहै छथिन जे भौरा प्यार में खसले, अरे भौरा तोरा मोछ में कोनो कुमकुम नहीं लागल छौ, तू हमरा प्यार में खसला। हम जनै छियो तू ओ कृष्ण के दूत बन के हमर मनक बात जन चाहे छा ले लेला। ओ कृष्ण एक जन्म ने जन्म जन्मांतर के कपटिया जे कियो भगवान से प्रेम केलके भगवान तकरा संगे अन्याय केलके। मृगयुरी कपिंद्र विवद्येल धर्माम स्त्री मक्यत विरूपा स्त्री कामयाना बलि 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 मत्वा वैष्णव्यांच यतस्प्रसिद्धं सखे दुदस्य। कथा की बिगाड़ने रे बाली जे बाली के राम छिप के मारने रहे जंगल में। भौरा की बिगाड़ने रहे राजा बलि जग के नहीं कोनो अपराध छिए खराब छिए जगे त करे धर्मे त करे ओई जग में बौना बन के एले तीने प्यार में सब किछ लूट के लक चले गेले। भौरा की बिगाड़ने रहे बेचारी सुपनाखा जे सुपनाखा के नाक कान कटवा देलखिन। भौरा की बिगाड़ने रहे हरिश्चंद्र जे हरिश्चंद्र के डोम के हाथे बिका पर। भौरा जे क्यों भगवान से प्रेम केलकै न भगवान कठिन से कठिन परीक्षा लेलकै। भौरा राजा मोरध्वज भगवान से प्रेम केलकै। मोरध्वज भगवान केन परीक्षा लेलखिन। मोरध्वज के पास भगवान एलखिन और आबि के की कहलखिन, हे राजन हमर शेर अहाँ बेटा के मांस खाय दुनू प्राणी मिलके अपना बेटा के काटू अगर कटे समय में आंख में से आंसू निकल जाए तो हमर शेर अहाँ बेटा के मांस नहीं खाय। दुनिया के कौन एहन my बाप हेतै जे अपना बेटा के कटते आरी लग या कुरेर लग और ओकरा आंखि में आंसू नहीं एतै। राजा मोरध्वज कहलखिन भगवान के यह इच्छा छै तऽ बेटा के काटि देबै। अपना बेटा के आरी लग के टुकड़ा टुकड़ा के लगे। एहन परीक्षा भगवान ले। राजा शिवी अपन शरीर के टुकड़ा टुकड़ा कट के तराजू पे तोल देलकै। भौरा जे केओ भगवान से प्रेम केलकै ने तकरा संगे भगवान अन्याय केने छै। हम प्रेम केलहुँ भौरा तऽ हमरा पागल बना के छोड़ के चलि गेलियै। ताबे में गोपी के सामने उद्धव आबि गेलखिन। उद्धव कहै छथिन हम तऽ प्रणामो करै लायक नहि छी। गोपी कहलखिन मत प्राणनाथ कृष्ण हमर प्राणनाथ कृष्ण चाहे जीवन में कहियो नहीं मिला लेकिन हम प्रेम भगवान श्री कृष्ण से करबे। प्रेम भगवान श्री कृष्ण से करबे। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे तारा पट्टी में रह कर गुजारा करेंगे। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे लताओं में रह के गुजारा करेंगे। कहीं तो मिलेंगे वो बांके बिहारी कभी तो मिलेंगे वो बांके बिहारी उन्हीं के चरण में उन्हीं के चरण में चित लगाया करेंगे। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे। कन्हैया कन्हैया चाहे हम भूखल रही, ए वृंदावन में रह, एतऽ छोड़ के नहीं जाए। बहुत तरह के बात सुनलखिन। उद्धव के कहलखिन, उद्धव मन 10-20 टा नहीं होइ छै, मन एकटा होइ छै, ओहो मन हरि के लऽ के चलि गेलियै भगवान। उधो मन ना रहे 10-20 मन तो एक हुते सो हर के ले गयो जगदीश। कृष्ण हमारो मन है, कृष्ण हमारो धन है, आटो घड़ी दम होई कृष्ण से काम है। उधो दो पे मोरे पाती लेकर दौड़े योग कौन जाने या रोम रोम में श्याम है। उद्धव आप पागल छी क्या संदेश लो कइलो, एत सब में कृष्ण छुपल छी। उधर के सब बात कहै छथिन। मोहब्बत मोहब्बत करके पछताए रे उधो तुमसे क्या कहना, मोहब्बत करके पछताए रे उधो तुमसे क्या कहना, तुमसे क्या कहना, तुमसे क्या कहना, मोहब्बत करके पछताए जान जाती नौन बिन सांस आती है। नौन बिन जान जाती नौन बिन सांस आती है, नौन बिन जान जाती है, नौन बिन सांस आती है। उछलिया हो झूठा झूठे बोले जाए रे उधो तुमसे क्या कहना, मोहब्बत करके पछताए रे उधो तुमसे क्या कहना, मोहब्बत करके पछताए रे उधो तुमसे क्या कहना, रे उधो तुमसे क्या कहना। उधर हम तो प्रेम को के पछता रहल छी, किनका से प्रेम कऽ लेलहुँ जे छोड़ि के चलि गेल। उधर सब गोपी के बात सुनलखिन और कहलखिन सुनू, आइ के सूर्य अस्त बाद में लेते, ओइसे पहिने भगवान के तावा पड़ते। उधो सूतो है चलियो सुनी गोपिन सबकी बोल, अरे ज्ञान बजाई डुब डुबी प्रेम बजायो ढोल। उद्धव जी एलखिन भगवान के पास, सबके दुख सुने सुने क्या महीना में, 7 महीना में अकाने रहथिन की जे साँझ तक आबि जाए, से गेलखिन हाँ 7 महीना में। भगवान कहलखिन आबि गेलहुँ ज्ञानी जी, कहने रहो जे साँझे तक आबि जाए। उद्धव कहै छथिन प्रभु जलल पर मिर्च छिड़के के कोशिश नहीं करू, हम आइ समझ गेलहुँ अहाँ केहन निष्ठुर छी। अहाँ के लेल मैया कन्हैया, गैया कन्हैया, गोपी कन्हैया, राधा कन्हैया राय तऽ आराम से छी। आ कहै छी आबि गेलहुँ, आ बिना केओ सुतै नहि यऽ तऽ सबके नींद चैन। भगवान कहलखिन हे उद्धव, इएह चीज जनै के लेल अहाँके वृंदावन भेजलहुँ। ये वृंदावन में भगवान से प्रेम कोना कयल जाइ छै, प्रेम कोन चीज छियै, ई समझै के लेल वृंदावन भेजने रहौं। अहाँके की बुझाइया जसोदा एक पल हमरा बिना बिता सकैया, राधा रानी एक सेकंड हमरा बिना रह सकैया, गोपी रह सकैया? सबके रोम रोम में हम बसल छी, वृंदावन के कण कण में, डाल डाल पात पात में हम छुपल छी। आंखि बंद करू। जखने आंखि बंद केलखिन तऽ भगवान के बगल में राधा रानी। बोली कृष्ण कन्हैया लाल की जय, वृंदावन बिहारी लाल की जय। जय श्री राधे। आज कथा के एहिठाम विश्राम और सुंदर झांकी भोला बाबा के दर्शन करो। तब एक लाइन भोला बाबा के गुनगुना ली।